चार्ज भऽ रहल छै। ये टीवी से उठना। कुमार भाई, स्पीकर ऑफ कर लिया। लाइव स्टार्ट है सर। राहुल डन। क्या लेंगे? जी, लाइव शुरू, लाइव शुरू। राहुल डन। जी, डन है। यह लड़का। मेहता जी, लाइव स्टार्ट है। जी, लाइव शुरू भऽ गेल। आब सब आदमी, हम आग्रह करबनि डॉक्टर प्रदीप झा सँ जे अपने कोरोना के विषय में बतायल जाय जे केना एहिसँ बचल जाय और गांव घर के से लऽ कऽ शहर के लोग जे भी अपन गाम जरेलिया नहि अपितु मिथिलांचल या पूरा वर्ल्ड वाइड, आइ के अपने सब ग्लोबल प्लेटफॉर्म पर छी, तऽ एहि कोरोना में केना बचल जाय और की सब प्रिकॉशन लेल जाय। जी सर। नमस्कार, प्रणाम। एक्चुअली हमर टॉपिक छै प्रिवेंशन और क्योर। आइ काल्हि एखन बहुत महामारी चलल छै, पूरा इंडिया में चलल छै, विश्व में चलल छै, तऽ केना अपना आपके प्रिवेंट कऽ सकै छी एहि बीमारी से बचऽ के लेल, ओहिके बारे में हम अहाँके बता रहल छी। सबसँ जरूरी चीज छै कि एप्रोप्रिएट बिहेवियर। कोरोना के एकटा प्रोटोकॉल छै, एप्रोप्रिएट बिहेवियर। आब एप्रोप्रिएट बिहेवियर की होइ छै? तऽ सबसँ ज्यादा जरूरी ओहिमे ई छै कि हमेशा अपन हाथ साफ करैत रहू और साफ करऽ के लेल साबुन और पानि के यूज करू। जतऽ अहाँके साबुन और पानि के व्यवस्था नहि अछि, तहने हैंड सैनिटाइजर यूज करू, कियाकि सबसँ बढ़िआँ छै सोप एंड वाटर, कियाकि जे कोविड-19 छै, सोप से की होइ छै, ओकर प्रोटीन के ऊपर के लेयर खत्म हो जाइ छै, तऽ बहुत नीक काज करै छै। तऽ सबसँ बढ़िआँ ई छै कि अहाँ हाथ के बार बार, 4 बार, 5 बार, 6 बार साबुन और पानि से धोइत रहू। हमेशा सेफ डिस्टेंस, दोसर आदमी से कम 6 फीट के दूरी राखू और जे स्पेशली कफ कऽ रहल छै, स्नीजिंग कऽ रहल छै, ओहि आदमी से तऽ एकदम बच के रहू। मने 6 फीट की 10 फीट दूरी राखू ओहिसँ। मास्क, पहिले छलियै कि 3 लेयर के मास्क इनफ छै, लेकिन एखन आब की भऽ गेलैया कि एयर से सेहो आबि रहल छै, जे एरोजल जे छै, एरोजल ओहिके कारण की छै कि हवा में सेहो थोड़े काल रहै छै। तऽ आइ काल्हि जे मास्क छै, आब जेना गामे में सब मास्क पहिरै छै, तऽ एकटा मास्क नाक के नीचे लगा लेलहुँ या नाक के पास लगा लेलहुँ, से नहि भऽ सकै छै। कम से कम 2टा मास्क पहिर कऽ अहाँ निकलू। अगर N95 mask अछि, तहन एकटा N95 काफी छै। और हमेशा कते आदमी के अहाँ आदत देखबै कि मास्क पहिने छै, बार बार ऊपर टच करै छै, मास्क के ऊपरे टच करै छै। मास्क के ऊपर टच नहि करऽ के छै। ओकरा बांधऽ वाला टाई रहै छै, ओहिसँ अहाँ एडजस्ट करू। अगर कहीं गलती से अहाँ मास्क के छुए छियै आगाँ से, तऽ कोशिश करू कि हाथ के सैनिटाइज करू आ नहि तऽ कुछ अवॉइड करू कि हाथ से नहि छुबू। कनिको अगर अहाँके तबियत लागैया कि नहि, कनि सर्दी खांसी शुरू भऽ गेलै, तऽ ई नहि बुझलकै कि एखन सीजनेबल छै। अपना आपके आइसोलेट कऽ लिअ घरमे। कहियौ कि भाई, हमरा सर्दी खांसी भऽ रहल अछि। भऽ सकैया कि अहाँके बुखारो आयत। बुखार एहन छै कि कते आदमी के आदत छै ई कि तो देखियौ ने कनि, हमरा छुबू ने कनि, अयो बुखार छै की? कोरोना में प्रॉब्लम ई छै कि जे बुखार आबै छै से बहुत लो टेम्परेचर रहै छै, 99 टू 100 रहै छै। एके या 2 दिन 101, 102 जाइ छै। तऽ हमेशा कोशिश करऽ के कनिको किछु प्रॉब्लम अगर भऽ रहल अछि अपना आपके आइसोलेट कऽ लिअ। एहिमे मोस्टली की होइ छै, फीवर होइ छै, कफ होइ छै, साँस लेबऽमे दिक्कत होइ छै। अगर कोनो एहि तरहके शिकायत अछि तऽ हमेशा मेडिकल अटेंशन जरूरी छै एकदम। मने कनिको मने जे केओ जानकार आदमी छै हुनका अहाँ कहियौ कि यौ देखियौ हमरा एना एना दिक्कत अछि, आओर अपना आपके आइसोलेट करऽ के छै। ई सब छै प्रिवेंशन में, मने कि अपना आपके केना बचाबऽ के छै। जरूरी हुए तहने घर से निकलू, मजबूरी में निकलऽ पड़ै छै, प्रॉपर मास्क पहिर के निकलू। घर से निकलला के बाद कोनो काज करै छी, घर में आबू, कपड़ा चेंज करू, स्नान करू, हँ, साबुन पानि रहबे करै छै स्नान में, सब यूज करू, कोनो दिक्कत नहि छै ओहिमे। तऽ ई सब छै से प्रिवेंशन छै। और आब क्योर में जाउ तऽ कोविड के शुरुआती लक्षण में की होइ छै से अहाँ देखियौ। गला में कते आदमी के खराश रहै छै, खांसी होइ छै, और आइ काल्हि पहिले शुरू भऽ गेलै देह में दर्द सेहो शुरू होइ छै, हँ, आ देह में दर्द के साथ साथ में कमजोरी होइ छै। पहिले की छलैया कि स्वादो नहि आबै छै खेनाइ में, कोनो चीज के गंध नहि आबै छै, तऽ ई सब जे छै ने से लक्षण छै। जहने ई सब लक्षण हुए तऽ जाँच कराबू। आब गाम सबमे छै, शहरो में छै, दिक्कत छै ई कि आब कोनो लक्षण भेल, जाँच कराबऽके लेल RT-PCR करऽ गेलहुँ, आ RT-PCR 5-6 दिन के बाद रिपोर्ट दऽ रहल छै। आब 5-6 दिन के इंतजार करतै तऽ दिक्कत भऽ रहल छै। तऽ रिपोर्ट के इंतजार नहि करू, जहने एहिमे से कोनो लक्षण अहाँके हुए, जेना गला में खराश अइ, बुखार अइ, खांसी अइ, देह में दर्द भऽ रहल अइ, कमजोरी आबि रहल अइ, स्वाद नहि आबि रहल अइ, गंध नहि समझ में आबि रहल अछि, तऽ तुरते अपना आपके अहाँ आइसोलेट कऽ लिअ। एकटा घर में अलग से भऽ जाउ, ओ घर एकदम वेंटिलेटेड रहक चाही, हवा के एनाइ गेनाइ रहक चाही, और कोशिश करू कि जाहि आदमी के ई लक्षण छै ओहि आदमी के मास्क जरूर पहिराबियौ, कियाकि ओ स्नीजिंग और कफिंग करै छै ने तऽ हवा के द्वारा दूसरा रूम में जाइ छै। एहि बेर की भऽ गेलैया कि पहिले के समय में कोरोना में लोग के घर में 4-5 आदमी रहै छलैया, एक आदमी के भेलै, 2 आदमी के भेलै, लेकिन सबके नहि होइ छलैया। लेकिन एहि बेर ई स्थिति भऽ गेलैया कि घर में एक आदमी के छै तऽ पूरा के पूरा परिवार भऽ जाइ छै। रीजन इएह छै कि एक तऽ प्रॉपर टाइम पर होम आइसोलेशन होइ नहि छै, दोसर बात की छै कि ओ मास्क पहिर के घर में रहै नहि छै, तऽ पूरा फैमिली के फैमिली इन्फेक्ट भऽ रहल छै। आ एहि दुआरे केस जे छै, पहिले जे एक आदमी होइ छलैया घर में तऽ 4 से 5 आदमी भऽ गेलैया। पहिले जे केस छलैया 1 लाख तक जाइ छलैया मैक्सिमम, ओ 4 से 4.5 लाख आब चलि जेतै। तऽ स्थिति बहुत भयावह छै। तऽ एहि दुआरे कोनो दिक्कत नहि छै, कोनो छुआछूत के बीमारी के हिसाब से नहि देखऽ के छै कि भाई हम केना कहबै, पूरा समाज में की कहत, बिल्कुल शरमाय के बात नहि छै। अहाँ कहियौ हमरा ई लक्षण अछि, आ जहने अहाँके बुखार होइया, एहि के लक्षण के साथ जहने बुखार होइया अपना आपके जरूर आइसोलेट करी। बुखार हेबे करतै, ई निश्चित छै। आ बुखार के आदमी के शुरुआती जे होइ छै, के पास है, और 1, 2, 3 अहाँके मिस्टेक हो सकैया। कोशिश करू कि सबके घर में पॉसिबल हुए तऽ एकटा थर्मोमीटर बस छै, और एक आदमी यूज करतै। दुआरे ऑक्सीमीटर, तेसर सर कनेक्शन में कनी बफरिंग एलन है, रिज्वाइन कऽ रहल छथि ओ, कनेक्शन में माइनर बफरिंग, कनेक्शन में कनी डॉक्टर साहब कनी बफरिंग एलन है, रिज्वाइन कऽ रहल छथि, ओ कंटिन्यू कऽ रहल छथि। अच्छा जी, तब तक किसी और से, तब तक कोई और अपनी बात रख लें। हाँ हाँ, ठीक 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 है। तब डॉक्टर तक साहब के कोई और साथ बात रख कनेक्शन में कोनो, हाँ, दोबारा दोबारा रीज्वाइन राहुल कर लीजिए। जी कुमार काका, अहाँ कंटिन्यू कऽ सकै छी। कुमार काका जी, जे बहुत सुंदर डॉक्टर साहब बतेलखिन जे कोरोना में अपना सब की करक चाही, और बहुत आदमी एहि बाजी के जे कोरोना छै वो बेसिकली किनको पहिले एक आदमी के होइ छलनि, आइसोलेट भऽ जाइ छलखिन हेँ, लेकिन अखन सिचुएशन ई छै जे पूरा फैमिली इन्फेक्टेड भऽ रहल छथिन पूरा के, और एहि बाजी दहशत सेहो छै। तऽ ओ बतेलखिन हेँ जे केना प्रिकॉशन होबाक छै, क्यूर केना होबाक छै। दोबारा रिकनेक्ट भऽ रहल छै। कुमार काका जी, एहि कोरोना में बहुत आदमी हतोत्साहित भऽ गेल छै, बहुत आदमी के नौकरी नहि चलि रहल छनि, बहुत आदमी के बिजनेस रुकल छनि, बहुत तरह के बात छै, बहुत आदमी अपन फ्यूचर के लेल सेहो चिंतित छथि, बहुत के 10th के बच्चा के पेपर नहि भेलै, 12th के नहि भेलै। तऽ एहिमे अपने केना सब आदमी के अपन राय, किया तऽ अहाँके जे तजुर्बा है वो हमरा सबके लेल बहुत महत्वपूर्ण छै, जे अहाँ तऽ बहुत चीज एहि टाइप के सिचुएशन देखने, आपदा जरूर पहिल बाजी एलै, लेकिन लोक सब प्रॉब्लम तऽ अबिते रहै छै। तऽ अपने केना गाम जरेलिया अपितु जतेक लोक सब अहाँके सुनि रहल छथि तऽ हुनका केना मोटिवेट रहक चाही कोरोना काल में? जी कुमार काका जी। हमरा हिसाबसँ तऽ जे सांसारिक छथि, जे काज करै छथि, जे कर्ममे रहै छथि, हुनका तऽ बहुत तरहक चिन्ता छनि, ओहिसँ हम परे छी। तखन ई जरूर छै जे एहिमे साहसके सबसँ बेसी जरूरत छै। ओ आदमी अपने जे छथि से पूरा मतलब एंटीबॉडी जे छै से बना कऽ राखथि आ घरमे शान्ति राखबाक चेष्टा करथि यदि हुनकासँ होइन तऽ। तेसर छै जे अहाँके जे कोनो कोनो एहन 24 घंटा मतलब एहनमे रहक चाही जे हमरा सबके मुँहसँ हँसी आबक चाही। बेसी कष्टसँ माथमे बहुत इफेक्ट होइ छै, ताहिसँ आओर बीमारी भऽ जाइ छै। कनिक छींक भेल, कनिक खाँसी भेल, भेल जे कोरोना भऽ गेल, बुझलियै? कारण आदमी भयभीतोसँ बेसी अथी भऽ रहल छै। तखन हमरा सब जे छै नित्य कर्म जे करै छी ताहिमे तऽ हम एक बेर लिखनहो छी जे खाली पेट कखनो नहि रहू, उपास नहि करू जी, गला के सूखऽ नहि दियौ, 1 घंटा धूप जरूर लिअ, योग व्यायाम जरूर करू। अच्छा, तकर बाद हमर सबके ओ ग्रामीण हिसाबसँ कनि करू तेल के बहुत महत्व छलैया। हमसब शैम्पू आ साबुन सबके प्रयोग करै छी, लेकिन ओहिमे अहाँके सरसो तेल जे छै से अहाँके स्नान यदि शैम्पूसँ करै छी चाहे जाहिसँ करै छी, ओकरा बढ़िआँसँ शरीरमे पचाउ, नाकमे लिअ 2 बेर 3 बेर। यदि सर्दियो आबि जाइया तऽ अहाँ देखबै जे ओ जल्दीसँ जल्दी खतम भऽ जायत। 10 मिनट 15 मिनटमे ओ हमरा होइया बिना दवाइके ओ छूटि जायत, जे हमरा सबके होइया ताहि हिसाबसँ कहलहुँ। तकर बाद आब एकटा नया छलैया, ओहि दिन देखलियै जे एक आदमीके बीमारी छलैया तऽ एकटा वायरले छै, बुझू चाहे जे बुझू, जे नाकमे कनिक नेबोके रस धऽ दियौ। ओ केलियै प्रयोग अपना बेटिए पर, तऽ ओ सक्सेसफुल भेलैया, बुझलियै? बहुत बोखार कमि गेलै आ बहुत जे अथी होइत रहै, पानी होइत रहै, से बहुत कमि गेलै। तऽ इहो प्रयोग बहुत बढ़िआँ छै। तकर बाद रहन सहनमे गरम पानि भोरे भोर उठि कऽ से पीबू, ओहूमे नेबो गाड़ि कऽ, हँ, आ नेबो गाड़लाके बादमे से ओकरा अथी कऽ दियौ। यदि फिटकिरी हुए तऽ कनि ओहिमे 2 बेर एना कऽ ओकर ढेपके घुरा दियौ आ ओकरा पीबू। ओकरा पीलासँ की हैत जे गला तऽ खराश सेहो खतम भऽ जायत, ओ पेटमे जे गैस बनैया चाहे ई बनैया सेहो साफ रहत, आओर हमरा हिसाबसँ ओ अहाँके बहुत फायदामंद रहत। शरीरके लेल कागजी नेबो बहुत बढ़िआँ छै, ओकर आधा कमसँ कम से अथी करियौ। तकर बाद खाँसिए यदि होइया तऽ फिटकिरी जी। ओना फिटकिरी के कनि पानि में दऽ कऽ आ गरगरा सेहो लऽ सकै छी हमरा हिसाबसँ, तऽ ओहू सबसँ जे छै जे गला में खराश रहै छै सेहो अथी भए जाइ छै। तकर बाद आओर साहस बढ़बऽ के लेल छै जे एसी हमरा हिसाबसँ ठंडा चीज सब जेना छै फ्रिज के जल, एसी, ई सब कनिक भऽ सकैया जे खराब करैत होइ। हम कोनो वैज्ञानिक कारण तऽ नहि बतायब, हम नहि ओकर यूज करै छी। तकर बाद छै जे नेबो सब जरूर खाउ। आ घर में पहिलका जमाना में ई महामारी में धूमन, ई सब गूगल, कपूर, ई सब लोग जरबै छलए, पूजा पाठ पूरा करै छलए, ताहिसँ ओकरा मनोशक्ति आर बढ़बो करै छलैए, से जरूर करू। अच्छा, तकर बाद तऽ आगे कहि देलहुँ जे योग व्यायाम केलासँ शरीरमे से इम्यूनिटी पावर बढ़ै छै, ई तऽ एकदम सही अछि। आओर तेसर सब जे छै से इम्यूनिटी एंटीबॉडी बढ़बऽ के लेल छोट बच्चा सबसँ गप करू, खूब हँसू, ओकर चालि नहि नहि कुमार का अहाँके बहुत महत्वपूर्ण जानकारी सब सब लोग बिसरि गेल छलथि है और दोबारा से सब करता अहाँके टेक्निक। डॉक्टर साहब सेहो जुड़ि गेलथि, लेकिन डॉक्टर साहब सब कनिक टाइम पहिले अभय का के स्वागत करऽ चाहै छियनि जे गाम डॉक्टर साहब जेना अखन बतेलखिन है जे कोरोना में कि अहाँ सेहो डॉक्टर छी तऽ अहाँ सब तऽ मेडिकली साइंस के बात बुझै छियै, लेकिन काका से रिक्वेस्ट करबनि जे गाम जरैल के की स्थिति छै और गाँव में जे रहनहरियार छथि हुनका अहाँके की, अहाँके तरफ से की संदेश छै जे गाँव में रहि कऽ ओ प्रिवेंशन केना ठीक से रहे कोरोना में, किया तऽ बहुत बाहरिया सब गाम जा रहल छथि और हुनका ओ सब ओते प्रिकॉशन सेहो नहि लऽ रहल छथिन। अखन जनउ मूड़न विवाह के सेहो दिन बड छै तऽ लोक सब सेहो भोज भात बहुत भऽ रहल छै, तऽ की सब प्रिकॉशन लेबाक चाही? काका अहाँ गाम में छी, अहाँ गाम में सबके देखैत हेबै, ऑब्वियसली अहाँ तऽ अखन सब आदमी सोशल डिस्टेंसिंग के तऽ पालन करते हेता, तऽ अपने गाम के बारे में किछु बताबियौ ताकि हमरा सबके शहर में रहि कऽ गाम के बारे में जानकारी भेटे। जी अभय काका जी प्रणाम। जिंदगी लाइव जरेलिया से जुड़ल सब सदस्य के एहि अवसर पर हम अपन शुभकामना व्यक्त करै छी। वस्तुतः ई जे कार्यक्रम अहाँ सब प्रस्तुत करऽ जा रहल छी एहिसँ बहुत ज्यादा जानकारी सब गोटे के प्राप्त हेतनि, ई हमर विश्वास अछि। और एहि जानकारी के यदि अनुसरण केलनि तऽ एहि महामारीसँ बहुत जल्द और नीक जकाँ निजात पाओल जा सकै छै। जहाँ तक हमरा कहलहुँ गामक बात, तऽ हम सर्वप्रथम अपना गाम के दक्षिणबाई टोल के शेष बाबू के प्रणाम करैत हुनका साधुवाद दै छियनि जे ओ सदक्षण मास्क के उपयोग करै छथि और सामाजिक दूरी के बना कऽ राखै छथि। ओ राखै छथि, ओ मास्क लगबै छथि, किन्तु हमरा गाम के लोग हुनकर अनुसरण नहि करै छथि। तकर परिणाम की भऽ रहल अछि जे दिन प्रतिदिन हमरा गाँव में ई कोरोना महामारी के रूप पकड़ि लेलक, खूब नीक जकाँ पकड़ि चुकल अछि। किछु गोटे देखार छथि, किछु गोटा हॉस्पिटल में भर्ती छथि, किछु गोटा पॉजिटिव भऽ कऽ आयल छथि और किछु गोटा एकरा दबा कऽ घर में रखने छथि। जखन एहि बात के हम लोक सबके कहै छियनि जे एकरा जाँच करवा लिअ, निःशुल्क निःशुल्क जाँच होइ छै, निःशुल्क टीकाकरण होइ छै, किन्तु पता नहि कोन मानसिकता के लोक लोक सब छथि जे एकरा अन्यथा लऽ लै छथिन। एतऽ तक जो बिगड़ि जाइ छथिन जे हमरा कोनो बीमारिए नहि अइ, किछु बीमारिए नहि अइ, आओर फेर आगाँ अयलाके बाद ओ बीमारी हुनका प्रकट भऽ रहल छनि। आ जहन प्रकट भऽ रहल छनि तऽ हुनका अपने तक सीमित नहि रहि जाइ छनि, बल्कि हुनकर परिवारके लोक सेहो आक्रान्त भऽ जाइ छथिन। अहाँ सबके माध्यमसँ, ई जिंदगी लाइव जरेलिया के माध्यमसँ हम ग्रामवासीसँ प्रार्थना कऽ रहल छी, करबद्ध प्रार्थना जे एखनो समय अछि, चेते जाय जाउ। मास्क के प्रयोग जरूर करू, सामाजिक दूरी के बना कऽ राखू। जहाँ तक बहरिया के सवाल, दिल्ली, मुंबई, लखनऊ, गुवाहाटी आदि जगह से बहुत गोटे एला है, सही बात छै, एला है, किन्तु ओहू लोकन में ओ जागरूकता नहीं छनि। शहर से एला है, हमसब तऽ देहात में रहै छी, बहुत तरह से एहिठाम अभाव छै शिक्षा के, दीक्षा के, लेकिन शहर से जे एला है ओहो लोकनि एकर अनुपालन ठीक से नहि कऽ रहल छथि और अपना संग संग गाँव में बीमारी पैसि गेल, नीक जकाँ पसरि रहल। ताहि संदर्भ में हम कए गोटे के समझेलियनि बुझेलियनि, लेकिन ओ बुझबाक लेल तैयार नहि छै। आब सवाल ई छै जे हमरा से पूर्व प्रदीप जी कोरोना के विषय में सब कुछ कहलनि। अब हम ई चाहे छी जे हमर ग्रामीण कोना एहिसँ सुरक्षित रहथि, ताहि के लेल हम किछु अपन बात कहब। हमर ग्रामीण अपना नित्य क्रियासँ निवृत्त भऽ सबसँ पहिने यथासंभव योगा करथि। ओहि योगामे अनुलोम विलोम जरूर करथि ताकि रूपसँ प्राप्त होइत रहै। तत्पश्चात गरम पानि में नींबू डालि कऽ छबैत, नारंगी, संत, मौसमी, खीरा, तरबूज, एहन एहन जे रसदार फल छै तकर सेवन करैत, रसदार फल के सेवन करैत। सुबह में जे योगा करे से सुबह में करैत। और एहि सब और जे कोरोना से प्रभावित भऽ गेल छथि, जे पॉजिटिव भऽ गेल छथि, हुनका से आग्रह जे ओ गरम पानि के व्यवहार ज्यादा के ज्यादा नहीं, बहुत नीक जानकारी कका कहलखिन है जे गाम में एहि तरह से बीमारी पसरि रहल है और जे आदमी सब बुझनुक छथिन हुनका सबके ध्यान देबाक चाही। दोबारा रिकनेक्ट भऽ रहल छै, बीच बीच में गाँव में नेटवर्क के कनि इशू छै। जी काका जी कंटिन्यू। रुकू बाबा सब जी अभी काका जी। हमरा लोकनि के बीच में जे हम कोरोना से प्रभावित छी कि नहि छी, ताहि के लेल कम से कम 10 सेकेंड अपन सांस के रोकि कऽ ई बुझि ली जे हम कोरोना से संक्रमित नहि छी। अगर हम 10 सेकेंड आराम से रोकि सकै छी अपना सांस के, तो हम निश्चित रूप से कोरोना से संक्रमित नहीं छी। अस्पताल बेनीपट्टी में पीएससी मे निःशुल्क टीकाकरण भऽ रहल छै, ओहिठाम जाकऽ टीकाकरण करा ली। एखन हमरा सब गामो मे टीकाकरण निःशुल्क भऽ रहल अइ 3-4 4 दिनसँ। कनि नेटवर्क गाम पर कनि वीक छै तऽ शायद ताहि लऽ कऽ जी आबि गेलथि। बेनीपट्टी जाकऽ टीकाकरण करा ली। आ यदि कोरोना के कोनो लक्षण महसूस हुए तऽ पीएससी में जाकऽ निःशुल्क जांच करवा ली। और फायदा हैत जे अपने अपन तऽ अहाँ रक्षा करबे करब, संगे संग अपन परिवार, समाज और देश हित में अहाँ, तें हम कहब जे टीकाकरण सँ कखनो घबराइ नहि। बहुत लोक कहै छथि टीका लेब तऽ बोखार लागि जायत। भऽ सकै छै ककरो ककरो बोखार लगै छै, और बोखार लगनाइ कोनो खराब बात नहि छै, ओहिसँ इम्यूनिटी, शरीर में इम्यूनिटी पैदा होइ छै। तें टीका लेबऽ में कतौ दोष नहि छै, एकदम निश्चित रूप से टीका ली। आब 18 सँ 44 वर्ष के जे हमर नवयुवक छथि हुनको लेल आइसँ भऽ गेल अछि। तें हम नवयुवक लोकनिसँ सेहो आग्रह करब जे बेनीपट्टी पीएससी में जाकऽ जे 18 सँ 44 वर्ष के भीतर छथि ओ जाकऽ आधार, अपन आधार कार्ड लऽ जाकऽ टीका जरूर करवा ली। अगर अगर अहाँ ई टीका करवा छी अहाँके एहिसँ इम्यूनिटी पैदा लेत एक एकटा। ओकरा ओकरा बावजूद ई नहि जे हम टीका लेलहुँ तऽ आब हम हमरा कोरोना हेबे नहि करत, ई सोच गलत छै। टीका लेला के बावजूद जी डॉक्टर साहब, डॉक्टर प्रदीप जी, काका बीच बीच में कनेक्ट किछु टीका अपन लेला अहाँ के व्यू जे बावजूदो टीका पर जेना काका कहि रहल छथिन तऽ ओहि पर मास्क कहि सकै छी अपने प्रयोग किछु। करबे करी। हमर आग्रह जे व्यक्ति पॉजिटिव भऽ गेल छथि हुनकासँ आग्रह जे ओ होम क्वारंटाइन होथि, अपना घरमे रहथि, अपना बाल बच्चा परिवारसँ दूरी बना कऽ राखथि, ताकि एक दोसर ओहिसँ प्रभावित नहि होइ। ई हमर अहाँके विशेष रूपसँ हुन जे प्रभावित व्यक्ति छथि हुनकर ई जवाबदेही छनि जे हमरासँ दोसर आक्रांत नहि होइ। हम देखै छियै जे ओ प्रभावित छथि लेकिन गाँवमे घुमि रहल छथि, फिर रहल छथि, भोज खा रहल छथि, बारिक बनि जाइ छथि। हुनका सबसँ हमर विशेष प्रार्थना अछि जे यदि अहाँ प्रभावित छी तऽ अपना घरमे रहू। हम तऽ ग्रामीणो लोकनिसँ आग्रह करऽ कोशिश करै छियनि जे यथासम्भव भोजके कमसँ कम करी, किएक तऽ भोज करब तऽ सामाजिक दूरी जे छै से ओ मेंटेन नहि भऽ पबै छै। हालाँकि एखन बबलू जी के दाई के श्राद्ध छलनि, हम तऽ नहि गेल छलहुँ, लेकिन पता लागल जे ओ बहुत हद तक एकर चेष्टा केलनि जे सामाजिक दूरी बना कऽ रखलथि और लोकके भोजन करेलनि। ई ई ई हुनका लेल बहुत नीक बात। और ई हुनका इसके लेल साधुवाद दै छियनि जे ओ प्रयास केलनि जे हमरा एहिठाम किनको कोनो दिक्कत नहि। अब हम चाहब जे जे प्रभावित व्यक्ति हुनका अपन हौसला कखनो पस्त नहि करू, बुलंद रहू। जी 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 डॉक्टर साहब। हाँ, एक्चुअली भैया के बात एकदम सही, भैया के बात एकदम सही छलन है। अहाँ जे क्वेश्चन पूछलिए ने कोविड के टीकाकरण के, जी, अगर जही आदमी जी। के बुखार आबि रहल छै मान लिअ, तो ओकरा टीका बहुत बढ़िया से काज कर रहल छै, ओकरा टीका बड़ा बढ़िया से काज करतै। एहि दुआरे कि ओ एंटीबॉडी शरीर में कोनो घुसा रहल छियै तो शरीर के ओ लक्षण होइ छै कि कोनो चीज बाहर से अगर देबै तो रिएक्ट करै छै, और ओ अगर एंटीबॉडी रिएक्ट कर रहल छै तो एकर मतलब ई खुशी के बात छै कि ओकरा बढ़िया कोरोना में सेफ्टी देतै। तऽ एहि दुआरे अगर कोनो वैक्सीन के, कोनो वैक्सीन अहाँ देबै, बढ़िया वैक्सीन देबै तऽ बुखार, लूज मोशन, हेडेक, ई कॉमन सिम्टम्स छै। एहिसँ बिल्कुल घबरा के नहि छै। आ जाहि आदमी के ई होइ छै ने, ओकरा खुशी होबऽ के चाही, ओकरा शरीर में कोरोना के अगेंस्ट फाइट करऽ के लेल ई बढ़िया से कोविड काज करतै। तऽ एहि लेल बिल्कुल घबरा के नहि छै। जेना भैया ई कहलखिन कि मौसमी फल, मौसमी फल एखन जे कोनो अछि एखन मानि लिअ मौसमी फल ओ खायके चाही। और सामाजिक दूरी जे कहलखिन है, एखन भोज भात तऽ होबे के नहि चाही, कोनो कार्यक्रम एखन 2 महीना मई और जून में होबे के नहीं चाही। और जहां तक गाम के बात छै, हमरा लगैया कि 8-10 आदमी के एकटा टीम बनाबऽ के चाही और ओकरा लीड करऽ के चाही कि गाम में एहि तरह कोनो कार्यक्रम नहीं होय, सोशल डिस्टेंस के मेंटेन होय, लोगों के सेवा करऽ के लेल, ओकरा बताबऽ के लेल, जागरूक करऽ के लेल 8-10 आदमी के टीम बनाबऽ के चाही। अगर ओ आदमी नीक जगह काज करतै तऽ 90% आदमी जरूर बात मानतै। 10% आदमी जे छै से अहाँ कतबो किछु माथा फोड़ि लेब नहि किछु सुनत अहाँके। लेकिन जाहि आदमी के कोरोना होइ छै ओ सबसँ पहिले अपने धिया पुता और बाल बच्चा के दै छै, आ आम आदमी के तऽ बाद में देतै ओ। तो ओ तऽ अगर मानि लिअ प्रिवेंशन कऽ रहल छै अपना आपके, तऽ सबसँ पहिले अपना घर के सुरक्षा कऽ रहल अछि। तऽ ई बात ओकरा समझाबऽ पड़तै। और हम माफी चाहे छी कि हमर कुछ टेक्निकल इश्यू कारण पूरा बात नहीं रहल, प्रिवेंशन क्योर में नहीं आबि पेलहुँ। बिल्कुल घबरा के नहीं छै। अगर मान लिअ कोरोना भऽ गेल ने तऽ 90% आदमी के 2-4 टा दवाई खेलासँ 5 से 7 दिन में ठीक भऽ जाइ छै, 90%। और 2 से 3% जे आदमी छै अगर डॉक्टर के बढ़िया टच में रहतै तऽ ओहो घर पर ठीक भऽ सकै छै। बचै छै 4 से 5 से 7% आदमी जेकरा हॉस्पिटलाइजेशन के जरूरत पड़ै छै। ओहू में से 5% आदमी सिंपल 2 लीटर 3 लीटर ऑक्सीजन में 5-7 दिन लेलक, ठीक भऽ जाइ छै। बचलै सिर्फ 2% आदमी जेकरा वेंट पर जाय पड़ै छै, तो ओहि आदमी में ही मोर्टलिटी होइ छै। तऽ आदमी के ई सब में बिल्कुल घबरा के नहि चाही। तऽ हम क्योर में अपन बात के कनि कंटिन्यू करऽ चाहै छी। एहिमे ज्यादा किछु नहि छै। अगर अहाँके सिम्टम्स कोनो आबैया तऽ अहाँ ई नहि कहियौ कि अरे मौसम चेंज भेलैया तऽ ई भेलैया। एखन के मौसम महामारी के मौसम छै, पहला वाला मौसम नहि छै कि बुखार भऽ गेल तऽ कनि किछु भऽ गेल। अहाँके एखन के मौसम से कोनो लेना देना नहि करू, कि महामारी के मौसम छै। कोनो लक्षण आबैया, 1टा 2टा कोनो लक्षण अगर सिंपल से आबि रहल है, अपना आपके आइसोलेट कऽ लिअ और टेस्ट कराबू। अगर टेस्ट नहियो भऽ सकैया 2-4 टा दवाई छै जे हम बता रहल छी अहाँ सबके, और मोस्टली सब लोग जानै छियै। लेकिन महामारी के एहन खराब समय छै कि सब गोटा अपना आपके अपडेट कऽ रहल छै। और कोरोना में कोनो ज्यादा बड़का इलाज नहि छै, 2-4 टा दवाई छै एहिमे। ओकर अलावा 3 टा के ट्रीटमेंट छै। पहला ट्रीटमेंट छै कि ऑक्सीजन, दोसर ट्रीटमेंट छै स्टेरॉइड्स, और ओकर अलावा छै ट्रीटमेंट एंटीकोगुलेंट, जे डी डाइमर बढ़ल रहै छै तऽ खून पतला होबऽ के दवाई दऽ देत। तऽ 4-5 टा दवाई के हम अहाँके बता रहल छी कोन कोन दवाई लऽ सकै छी अहाँ। एजिथ्रोमाइसिन सब आदमी जानै छै कि खांसी सर्दी में एजिथ्रोमाइसिन के रोल बड़ा बढ़िया रहै छै। ई 500 मिलीग्राम के एजिथ्रोमाइसिन सुबह 1 गोली 5 दिन तक लिअ। दोसर दवाई आबि गेलै एखन, एहिमे ऐड भऽ गेलैया डॉक्सीसाइक्लिन, ओहो 100 मिलीग्राम के आबै छै, सुबह शाम अहाँ लऽ सकै छी। और डॉक्सीसाइक्लिन में एकटा चीज ध्यान राखब, 1-2 चीज, जे लेडीज गर्भवती छै ओ आदमी, ओ लेडीज नहि खेतै, या दोसर लेडीज जे लेडीज बच्चा के दूध पिया रहल छै ओहो डॉक्सीसाइक्लिन नहि लेतै, या जे बच्चा के उम्र 12 साल से कम छै ओहो डॉक्सीसाइक्लिन नहि लेतै। डॉक्सीसाइक्लिन ओकर अलावा लऽ सकै छै और 5 दिन तक सुबह शाम अहाँ लऽ सकै छी। मौसमी फल में कहलियै अहाँ विटामिन सी, नेबो भऽ गेलै, संतरा भऽ गेलै, मौसमी भऽ गेलै, अगर ओ नहि भेटैया अहाँके मानि लिअ तऽ विटामिन सी के गोली सुबह शाम 10 दिन तक अहाँ लिअ। ओकर अलावा जिंक भऽ गेलै, 1 गोली सुबह 10 दिन के लेल। ओकर अलावा आइवरमेक्टिन 12 मिलीग्राम छै, राति में सुतऽ से पहले 1 गोली 3 दिन तक खाउ। हँ, ओकर वाला एकटा एंटी एलर्जी सेहो दवाइ ऐड कऽ लिअ, ओकरा कहै छै लिवोसेट्रिजिन, ओहो रातिमे एकटा गोली खा लिअ। ई 4-5 टा दवाइ लेबै, आओर जखन मानि लिअ कि अहाँके बुखार भेल, बुखार 100 के ऊपर भेल, तऽ जरूर अहाँ पैरासिटामोल 650 मिलीग्राम लऽ लिअ। तऽ ई सब प्रिवेंटिव भेलै। बट शुरूमे 3 दिन बुखार के गोली 3 दिन तक कंटिन्यू लिअ, भोर, दोपहर और साँझ में 3 दिन तक। ओकर अलावा अगर मान लिअ कि अहाँके 100 टेम्परेचर आबैया तहने अहाँ लिअ, अगर 92, 93, 92.4 छै, नहि लेबऽके जरूरत छै। एहि दवाइसँ 90% आदमी घरेमे ठीक भऽ जाइ छै, कियाकि ई सब अगर हॉस्पिटल जेतै तहन तऽ हॉस्पिटल के स्थिति रहतै, बुझते छियै। तऽ एहिमे बिल्कुल डराके नहि छै, ठीक छै। और अगर मान लिअ कि 4 दिन तक कंटिन्यू बुखार अछि और बुखार ठीक नहि भऽ रहल अछि, तऽ 5वां दिन जरूर अहाँ 4-5 टा टेस्ट छै कोरोना के, ब्लड टेस्ट जरूर करा लिअ, और कोशिश करू कि 24 घंटा में ओ रिपोर्ट आबि जाय। ओ 4-5 टा जे टेस्ट छै ओ ज्यादा नहि छै। अगर भऽ सकैया तऽ RT-PCR करा लिअ, रैपिड एंटीजन करा लिअ अगर कोरोना के टेस्ट छै, CBC छै, कम्प्लीट ब्लड काउंट छै, CRP छै, सब बुझै छै CRP CRP कऽ रहल छै, डी डाइमर कऽ रहल छै, और LFT और HRCT तुरंत नहि कराबऽ के छै। HRCT अगर मानि लिअ अहाँके खांसी 6-7 दिन तक नहि जा रहल अछि तऽ डॉक्टर के एडवाइजे से HRCT करऽ के छै, अपना मोन से नहि करऽ के छै, और बिल्कुल नहि करऽ के छै। तऽ ई सब चीज अगर अहाँ ध्यान से दवाइ लेबै घरे में ठीक भऽ सकै छै। अगर मानि लिअ कि ब्लड रिपोर्ट गड़बड़ छै तऽ second line of treatment steroid शुरू होइ छै, ओ डॉक्टर से संपर्क कऽ कऽ अहाँ लिअ। एंटीकोगुलेंट लेबऽ के छै, डॉक्टर से संपर्क कऽ कऽ लिअ अहाँ। और अगर मान लिअ कि HRCT करऽ के हेतै, ओ डॉक्टर के संपर्क से। अपना मोन से 90% आदमी अगर कोनो सिम्टम्स है, 4-5 टा दवाइ जे ऊपर के कहलहुँ है, ओ दवाइ लऽ कऽ घरे में इलाज कऽ लिअ, कोनो दिक्कत नहि छै, सब ठीक भऽ रहल छै। बस इएह कहि कऽ हम खत्म कऽ रहल छी अपन बात। कोनो अगर बहुत क्वेश्चन बहुत पूछऽ चाहै छी तऽ पूछि धन्यवाद सकै छी। अहाँ एतेक समय दिले। जी जी जी, बहुत सुंदर अहाँ सबके जे हिसाब से समझेलियै जे एकटा लाइव में सबके इनका बेनिफिट भेटतनि। लेकिन अहाँके जाय से पहिले हमर जे एकटा बहुत महत्वपूर्ण गेस्ट छथि, कनि हँसनाइ सेहो जरूरी अहाँके, हम एकदम एकदम आमंत्रित जरूर। कऽ रहल छी रंजीत रमन भैया के जे कनि माहौल के और कनि खुशनुमा बना दियौ, किया तऽ अखन तक कोरोना प्रिवेंशन क्योर सब भेलै है, तऽ एकर बाद फेर अभी के फेर हम जोड़बनि। जी रमन भैया के तऽ डॉक्टर साहब के शायद हेतन पे जाके जल्दी। रंजीत जी माइक ऑन कर लीजिए अपना। रंजीत जी अपन माइक ऑन कर लो। अहाँके म्यूट है रमन भैया, अहाँके म्यूट है माइक। हाँ, सॉरी सॉरी। सब श्रेष्ठगण के प्रणाम, हाँ नहीं, ठीक ठीक। संतुरिया के नमस्कार जी जी और छोट के आयुष्मान। हमरा जे टॉपिक्स भेटल छल जे हैप्पीनेस के टिप्स देनाइ, ई सब गोटा जानै छियै जे खुशी जे छै से एकटा अंतरात्मा मे बसै छै, जकरा हमसब महसूस करै छी। दुनिया में हरेक आदमी खुश रहऽ चाहै छै और रहबाको चाही। हम तऽ कहब जे खुश रहनाइ के प्राथमिकता दियौ, हरेक आदमी के अधिकार छै। खुश चित्त जे छै, प्रसन्न चित्त रहलासँ अपना अन्दर लोक सहज और हल्का महसूस करैत अछि। जखन अहाँ खुश रहै छी तऽ सही सब लोक कहै छथि जे एहिसँ पहिले कहलथिन हेँ जे अहाँके आधा बीमारी दूर भऽ जाइया, आधा दुःख दूर भऽ जाइया। बहुत लोक एहनो छथि जे विषम परिस्थितियों में खुश रहै छथि। जेना अहाँ देखू, हमसब छोटे रही, डॉक्टर भैया के याद हेतनि, बड़हा गाँव में बड़का आगि लागि गेल रहै, पूरा जड़ैल में हल्ला भेलै, बड़हा गाँव में आगि लागि गेलै, आगि लागि गेलै। हमर संतोष भैया के मामा गाम छनि, तऽ हमरो अंगना से 10 टा लोग गेलै बाल्टीन वाल्टीन लऽ कऽ जे बड़हा के लोक कमजोर छै तऽ हमही आगि के बुझा देबै। जखन गेला तखन खाली छाउर रहि गेल रहै और आगि, आ नानी जे हमर रहथिन से खेत में बैसल। तो हमसब गेलहुँ, बहुत सबक मुँह लटकल, कहलकै के की कहतै, शोकाकुल माहौल रहै, केओ कहै जे आगि लागि गेलै, बर्बाद हो गेलै, अलग अलग सांत्वना देलकै। हमर पितियानि गेलखिन कनिते, माय गे माय आब केना रहबै गे, घर जरि गेलै, सबटा खतम भऽ गेलै। नानी हमर बहुत आरामसँ कहलखिन, बजर खसुआ के ठीक भेलै जे घर जरि गेलै, आइ 6 सालसँ उड़ीस चार में से उतरि उतरि कऽ काटै छलै, और चौकियो जरि गेलै, और बढ़िया भेलै, नवका घर आ नवका चौकी, आब आरामसँ सुतब। तऽ कहऽ के तात्पर्य सुख रहऽ के लेल, खुशी रहऽ के लेल कोनो बहुत बड़का चीज नहि छै जे सब सामग्री अहाँके चाही। अब जेना सब श्रेष्ठगण कहलखिन हेँ जे कोरोना के काल छै, एहिमे हम अहाँ सब सब आदमी घर में बंद भऽ गेल छी। घर में बंद भेलासँ ने एकटा बुझि लिअ जे चिड़चिड़ापन, गुस्सा, उदासी, उदासीनता और हमर अहाँके व्यवहार में और ई मानि कऽ चलू जे दिमाग पर एकटा अलगे चेंजिंग आबि रहल अइ। ताहिमे हम सब आदमीसँ आग्रह करब जे पॉजिटिव एटीट्यूड के साथ घर में रहू। और जेना हमरा टॉपिक्स भेटल अइ तऽ एहिमे हम कहऽ चाहब जे कोन तरहसँ एहि कोरोना में और बिना कोरोनो के जे घर में केना रहल जाय, घर में केहन वातावरण बनल जाय, तऽ ताहिके बारे में हम किछु अहाँ सबके पॉइंट शेयर करब आ पॉइंट में कनि हम डिस्कसो करब। जेना सब आदमी कहलखिन हेँ जे कुमार भैया, डॉक्टर भैया और डॉक्टरो साहब की भोरे हमरा सबके उठक चाही, माहौल बहुत बढ़िया रहै छै, योगा करक चाही, पूजो पाठ करक चाही और सबेर के जे नाश्ता छै से रामबाण के तरह होइ छै। दोसर हम कहब जे खुद जे छै से मानसिक रूपसँ अपना आपके तैयार करू जे पृथ्वी पर जहन कोनो चीज नहि रहलैया सदैव, तऽ बीमारियो नहि रहतै। सब आदमी बुझै छियै। हँ, एहि बीच में की प्रिकॉशन करऽ के छै, केना लाइफ स्टाइल बदलि कऽ राखऽ के छै। चेहरा पर मुस्कान हमेशा राखऽ के कोशिश करू। मुस्कान एक एहन चीज छै जे हमरा अहाँके अन्दर में सकारात्मक जे सोच छै से प्रदान करै छै। एहिमे दयालुता के भावना सेहो रहबाक चाही। जेना हम अहाँ सब पढ़नेहो छी जे अष्टादश पुराणेषु व्यासस्य द्वि वचनम परोपकाराय पापाय परपीडनम। आब छोट मोट चीज में, छोट मोट चीज में बड़का खुशी केना ढूंढल जाय, एकर कोशिश करू। वास्तव में जेना आधा गिलास पानि रहै छै, कतेक निराशावादी कहै छथिन जे आधे गिलास पानि छै, आ कतेक आदमी कहै छै हे एखनो आधा गिलास भरल पानि छै। आब बढ़ियो माहौल में लोक दुखी केना भऽ जाइ छथि, तकरा हम एकटा एग्जाम्पल दऽ रहल छी, उदाहरण जे कटैया जवार रहै, कटैया से दक्षिणवाइ टोल के खान पीन छै, ओ कहलकै जे जवारी दऽ रहल छी, निमंत्रण दऽ रहल छी, तऽ हमरा टोल में 5 दिन से तैयारी चलैत रहै जे बढ़िया घर में जवार छै, रसगुल्ला छेना हेतै, मुंगवा हेतै या 5 रंग के मिठाई हेतै। 30 साल पहले के बात छै जे 5 रंग के मिठाई, चीनी, खाजा, मुंगवा, जिलेबी हेबे करतै, अमृति जे किछु। जहन कटैया जवार में सब लोग पहुँचला, भोजन शुरू भेलै, वास्तव में बहुत दिव्य भोजन रहै, सब आदमी भोजन छकि कऽ खेला। कनिके काल में देखलखिन जे ई पाछू में गाढ़ि के पड़ि रहल छै। सब आदमी के भेलै जे एतेक नीक भोजन छै, सब खुश छै, तऽ गाढ़ि के पढ़ै छै। तऽ बाद में कहलकै ये झरैले वाला गाढ़ि पढ़ै छै। हमरो भेलै जे ई तऽ बड़ा नाक कटि गेलै, लेकिन कहलकै नहि यौ, ओ अपने आपके गारि पढ़ै छथिन। तऽ हमर लल्ला का अपने आपके गारि पढ़थिन जे 5 दिन से कहै छलक हे जे 20 टा मुंगवा खायब, खजा खायब, आब सार तोरा खायले नहि होइ छौ, अपना मोन के खाली गारि पढ़थिन। एतेक बड़का भोज रहै, ओ दुखी रहै जे हुनका खायले नहि होइन, बार बार गजबथिन। तऽ सब आदमी कहलकै रुकू रुकू लल्ला एलकै, जवार में खायब। तऽ एहनो आदमी सब छै जे खुशी के माहौलो में दुखी भऽ जाइ छै, से नहि होबाक चाही। आ दुखी के माहौल में केना खुश भऽ जाइ छै तकर एकटा एग्जाम्पल दै छी। हमर मामा के सार के बामा हाथ कटि गेलै मशीन में। आब हाथ कटि गेलै तऽ केना नहि लोकवेद संबंधित सब जेतै जिज्ञासा करऽ, सब जाय बेराबारी, आहा हाथ कटि गेलै, ई कतेक नीक आदमी के भगवान 2टा हाथ दै छथिन। जखन हुनकर मौसी पहुँचलै, ओहो भगवान लेकिन बहुत बड़का छथिन, देखऽ बामे हाथ कटलै, दायाँ हाथ कटतै तऽ जुलुम भऽ जैतै, तऽ दायाँ हाथ कटतै जुलुम भऽ गेलै। तऽ ओ तुरंत कूदि कऽ कहै छै नहि यै मौसी, दायाँ हाथ जाइ छलै, सार के खिचलहुँ बामा हाथ धऽ देलियै। एहनो सकारात्मक सोचऽ वाला सब छै, बुझलियै। तऽ ई सब जे छै से हमरा छोट छोट चीज में खुशी ढूंढबाक चाही, ई देखक चाही जे फ्यूज भेल ट्यूबलाइट जकाँ मुँहो लटका कऽ किछु नहि भेटऽ वाला अइ। कतेक आदमी के मुँह लटकल देखबै जेना जेबी अखने मारि लेलकै ये। एहि लेल जे डर रहै छै जे किछु पाइ मांगि लेत, किछु लोने मांगि लेत, किछु लहने मांगि लेत। गाँवे में देखू, अहाँ गाँव में 10 घर जाकऽ किनको कहियौ बाबा सजमनि बड़ फड़ल अइ, तऽ ओ एकदम कहता मुँह लटका कऽ ई छै फड़ल लेकिन पिछला बेर जकाँ नहि छै। तऽ किछु आदत होइ छै, एहि चीजके सकारात्मक लऽ कऽ चलू। ई कहक चाही जे हँ खूब फड़ल छै, नहि देबै तऽ नहि देबै, बुझि गेलियै। तकर बाद हम जाइ छी जे आत्मविश्वास वाला, आत्मविश्वास बहुत बड़का चीज छै। डॉक्टर साहब ठीक कहलखिन हेँ झा जी जे आत्मविश्वास रहत तऽ 90% बीमारी के इलाज अहाँके भऽ गेलै, 90% बीमारी के इलाज भऽ गेलै, बुझलियै। और मुसीबत पर यदि छी अहाँ सब, जेना केओ कहै छै घर में बंद छी, कोरोनो पॉजिटिव भऽ गेल छै, औरो सदस्य सब दुखमय जिंदगी छै, की हेतै नहि हेतै, अहाँ ओहि क्षण के याद करू कि जाहि क्षण में अहाँके खुशी के अनुभव भेल हैत। जेना बचपन के याद करू, इंद्र पूजा, दुर्गा पूजा, जन्माष्टमी, मंदिर पर का झूला याद करू, बुझलियै। और अहियो सबसे नहि हुए तऽ भोज में 2 चम्मच घी आ 2टा जे बड़ भेट जाइ छलै तऽ होइ छलै सबसँ भागशाली एहि भोज में हमही बैसल छी। तऽ ई सब चीज कतहु बाहर से नहि आयत, ई अपने अहाँके सोचऽ पड़त। जेना हम कखनो कष्ट में रहै छी तऽ हमरा बचपन के याद आ जाइया। डॉक्टर भैया के बुझल छनि कहानी। एक बेर हमरा टोल में साइकिल नहि भेटल, बुझलियै, तऽ साइकिल खोजैत खोजैत हम बसी का ओतऽ पहुँचलहुँ। पंडित जी के फादर छथिन दक्षिणवाइये टोल में। तऽ खूब धूप रहै, हम कहलियै काका साइकिल देब? कहै छै हँ बौआ, तोरा किया नहि देबऽ, तोरा जकाँ आदमी भेटत। तऽ कहलियै जे लाउ साइकिल। तऽ कहैया 10 रुपया ले आ 2टा पंक्चर छै से सटवा दैह बेनीपट्टी में। हम कहलियै बढ़िआँ साइकिल देलै। तऽ ओ साइकिल घिसियाबैत हम लऽ गेलहुँ। लेकिन याद हैत पशुपत के दोकान बेनीपट्टी घुसिते रहै। जखने बेनीपट्टी में अहाँ प्रवेश करब कि पशुपत के दोकान, आ तखन जे माउस रहै से खदकैत रहै, से गंध सड़क तरफ आबैत रहै। अब हम दुविधा में फंसि गेलहुँ जे पंक्चर सटाबू कि मांस भात खाउ एहि पाई के, आ बसी का छोड़ता नहि। तऽ रामदेव ओतऽ गेलहुँ, जखन साइकिल खोललकै, जखन साइकिल खोललकै तऽ ओ देखलकै जे साइकिल के ट्यूब में 3टा छेद छै। तऽ हम कहलियै रामदेव कते पाई भेल? तऽ 3 रुपया। आ कहलियै ई जे साटै छहक तकर? तऽ कहलकै मालिक 20 पाई छै एकर दाम। तऽ हम कहलियै 3टा पंक्चर साटि दहक आ 7टा नहि ओनाहिये साटि दहक, बुझलहुँ? तऽ हमरा 10 रुपया के हिसाब बैस गेल। पशुपत ओतऽ क्वार्टर प्लेट मांस भात खेलहुँ। जहन बसी का ओतऽ तऽ साइकिल देलियनि और हम विदा भेलहुँ अपना घर तरफ। कहै छै सुन इम्हर कतऽ रमना भागै छै आ बाकी पाइ कतऽ गेलै? कहलियै काका ई तऽ बुझू जे किस्मत छलै जे 10टा पंक्चर छलै, 11टा रहै तऽ हम नहि सटबितहुँ, बुझलियै, सब पाइ लागि गेल। ओ तुरंत 4 आदमी के बजा लेलखिन, सुधीरो भैया के बजा लेलखिन और सत्यनारायण जी के कि किनकर गाँव में दोकान रहनि साइकिल के, ओतऽ हमरो लऽ गेला पकड़ि कऽ, भैयो के लऽ गेलै। तुरंत साइकिल खोलल गेल, ओकर ट्यूब निकालल गेल, हवा टाइट कऽ कऽ कहीं पंक्चर निकाल। हमर किस्मत बढ़िया रहै, सत्यनारायण 2टा जे पंक्चर निकाल के से छेदे वाला निकलि गेलै। कहै छै मालिक 10 छेद हैत तऽ हम फेर 10 रुपया लेब। कहै छै बंद कर बंद कर बंद कर, ई ले 2 रुपया। एहनो होइ छै बचपन के चीज सब जहाँ याद करब ने से बहुत बड़का। अब जेना पिंटू ये, आ पिंटू सब बतहु ताके कहै छलै जे पुआटा लऽ कऽ हम अपना ओतऽ चलि जाइ छी, बुझलियै? तऽ तहियो मे खुशी होइ छलै, ओ खूब गारि पढ़ै छलखिन जे सच्चे पुआटा लऽ कऽ चलि जायत। और जे बचपन के चीज के याद केलासँ ने बहुत किछु अहाँ सबके जे छै कष्ट हटि जायत। अपन सगा सम्बन्धित के याद करू। तकर बाद हम एकटा और कहब जे टीवी में कोनो प्रोग्राम देखै छी ने तऽ हास्य विनोद वाला देखू, कोनो शौक वाला दुख वाला नहि देखू। और वएह मैच के हाईलाइट देखू जे मैच में इंडिया जीतल रहे, बुझलियै, हरलहबा मैच के नहि देखू। तऽ एहन एहन सोच होबक चाही जाहिसँ अहाँके सकारात्मक चीज आयत। और सबसँ बढ़िया टिप्स कहै छी जे बुझू जे अहाँके घर में छी मियाँ बीबी आ 2टा बच्चा, सप्ताह में 2 दिना यदि अहाँ सासुर के सार के तारीफ कऽ लेलहुँ तऽ बुझि लिअ जे महीना भरि घरक माहौल मस्त रहत। ई सबसँ पहला टिप्स कहि रहल छी जिनकर पत्नी साथ छथि लॉकडाउन में, बुझलहुँ ने? और अहाँ सब अनुभव कऽ कऽ देखबै जे एहिमे सब vitamin C D E A B जे बी कॉम्प्लेक्स छै से एनाहे हीमोग्लोबिन हाई रहत अहाँके, जे हमर अनुभव अइ, बाकी अहाँ सब सब समझदार छी। लास्ट में हम कहब जे खुशी कोन चीज छै ताहि पर एकटा कहानी हमरा याद आबि गेल। 2 मिनट समय लेब अहाँ सबके। गुरुकुल में 10टा शिष्य शिक्षा ग्रहण करैत रहथिन। जहन शिक्षा ग्रहण भेलै तऽ दीक्षांत समारोह में गुरु महाराज कहलखिन जाओ खुशी के साथ रहना, बस सब आदमी चलि गेल, सब भऽ गेलै। 5-6 साल के बाद गुरु के एकटा शिष्य रहनि से बहुत तेज रहनि, तऽ कहलखिन जे हम ककरो से भेंट करी तकरा से भेंट करी। तऽ बड़ी मुश्किल से पहाड़ पर चढ़ला, पहाड़ पर चढ़ि कऽ गेला तऽ कहलखिन कि शिष्य क्या हाल है, कैसे रह रहे हो? कहै छै कि खुशी के साथ रह रहे हैं। कहलखिन बहुत बढ़िया, 7 साल हो गया घनघोर जंगल में खाना पीना सर खुशी के साथ रह रहे हैं गुरु महाराज। बाद में शिष्य कहलकै जे पैर दबाबै जे गुरु महाराज चिलम पियेंगे? तऽ कहलकै जरूर पियेंगे। तऽ आवाज देलकै खुशी कहाँ छी, कनि चिलम लेने आउ। तऽ तेहनो खुशी रहै छै, बुझलियै? तऽ खुशी के ढूंढऽ के लेल कतौ जरूरत नहि छै। हमरा अहाँके चारू तरफ खुशी छै, वातावरण छै। कोशिश राखी जे डिप्रेशन में नहि जाय। डिप्रेशन में एक बार चलि जायब तऽ अवसाद में अखीन भावना जे होइ छै से अहाँके बार बार अकेलापन में लऽ जायत, रोगी बनायत। तैं एहन माहौल में रही, एहन क्षण के याद करी कि जाहि क्षण में जे अहाँके खुशी के अनुभव रहै और एहि चीज के सब आदमी से शेयर करी। दुखक माहौल में ओहि मित्र के फोन करी जे मित्र अहाँके साथ दिए, हंसाबै, अहाँके शेयर करै, मनोबल बढ़ाबै। मनोबल गिरावल वाला सबसँ दूर रही, बुझलियै? और बहुत छै समय सुंदर। अहाँ हाँ हाँ, छै समय, अहाँ रहबै। अभी का किछु कहऽ चाहै छथिन और डॉक्टर साहब के सेहो बहुत बिजी शेड्यूल छलनि हेँ, बहुत टाइम देलखिन। अहाँके बहुत बहुत धन्यवाद गाम जरेलिया के तरफ से, हमरा सब आदमी के तरफ से जे अहाँ एलियै। और बहुत कमेंट अहाँके आबि रहल अइ जे अहाँके जे विचार छलै और जे अहाँ क्योर एंड प्रिवेंशन के लिए, ओहिसँ बहुत आदमी के लाभ भेटतनि। एकटा अजय झा छथि यूएस सँ, ओ अहाँके लेल लिखलथि है जे डॉक्टर प्रदीप के सुनि कऽ जेना बुझायल जे हुनका सामने से हम बात कऽ रहल छी, तऽ बहुत नीक लगलनि सबके। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर प्रदीप जी। अभे का अभिका छथिन, कतऽ कनि नेटवर्क के कनि इशू छै, तऽ अभिका किछु कहऽ चाहथिन। जी अभिका जी, काका जी। ई कहऽ चाहै छी अहाँके माध्यमसँ, अहाँके ई प्रोग्राम के माध्यमसँ हम अपना गाम के लेल किछु शब्द कहऽ चाहै छी। जे केओ कोनो कारणवश पॉजिटिव भऽ गेल छी, ओ बिल्कुल होम क्वारंटाइन होइत आओर गरम पानि हमेशा पीबैत रहथि। आ सबसँ बड़का बाँकी तऽ प्रदीप जी कहबे केलखिन, नारङ्गी, मौसमी आर तरबूज, खीरा, ई सब हेबे करैत। लेकिन सबसँ बड़का बात एकटा हम कहऽ चाहब जे अपना गाँवमे गुरीच खूब भेटै छै, तऽ गुरीचके आनि कऽ आ ओकर काढ़ा बना कऽ यदि पील जाय तऽ एहिसँ निश्चित रूपसँ जल्द से जल्द निजात भेटत। आब एकर सत्तू सेहो बनै छै। सत्तू केना बनै छै? तऽ छोट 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 टुकड़ा गुरीचके छोट छोट टुकड़ा काटि कऽ आ ओकरा थुड़ि कऽ, ओकरा सुखा कऽ आ सुखा कऽ ओकरा चलनीसँ चालि कऽ आ ओकरा जे गुद्दा होइ छै, ओ सत्तू बनि जेतै। ओकरा सुबह मे 1 चम्मच, 1 चम्मच गुरीच और 1 कप दूध, गरम दूध या गरम पानि संगे ओकरा अगर लेल जाय तऽ एहि कोरोना के मे बहुत बहुत ज्यादा फायदा कारक ओ छै। तेँ समस्त ग्रामीण से कहबनि जे एहिमे कोनो पाइ खर्चा नहि छै। गाँव देहातमे पैसाके अभाव छै, एहिमे पैसा खर्चा नहि छै। तऽ जाहिमे पैसा खर्चा नहि छै, ई करबामे कोन हर्जा छै? तेँ मस्त रही, खुश रही, हौसला बना कऽ राखी, कनिको मोनमे टेंशन नहि राखी आओर एहिसँ निश्चित रूपसँ निजात हैत। आओर हम इहो कहब जे हम गाम पर छी, गामके लेल जे हमरासँ सम्भव हैत, गाँवमे जागरूकता पैदा करबाक लेल हम कोशिश करब आओर कऽ रहल छी, कोशिश करब। ई कहि हम अहाँ सबके शुभकामना दैत जय मैथिल, जय मिथिला, जय जरेलिया समिति। प्रणाम काकाजी। हमरा सबके तरफ से अहाँके सादर प्रणाम। अहाँ एलियै, अपन समय निकाललियै और जेना हमेशा हमरा सब पर आशीर्वाद बनेने छियै और गाम के लेल हमेशा अहाँके देखलहुँ हमसब बचपन से सेवा के भावना, आ वएह अखनो अहाँके बोली में बुझा रहल है जे बिल्कुल सबके लेल सर्वे भवन्तु सुखिनः वाला बात छै। तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँ एलियै। हम आग्रह करऽ चाहबनि संतोष कुमार झा सँ जे देना बैंक में चीफ मैनेजर छथि और गाम के की स्थिति छै अभी कका बतेलखिन हेँ, तऽ अहाँ से जानऽ चाहब जे जे हमर सबके ग्रामीण बम्बई में रहै छथि, तऽ ओ केना मेट्रो में केना एहि कोरोना काल में अहाँके तरफ से की जानकारी ज्यादा से ज्यादा भेट सकै छनि, केना रहक चाही और की एहन टिप्स छनि जे ओ मनोबल बना कऽ रहथि? संतोष जी। एहिसँ पहिले रमन भैया, अहाँ तैयारी कऽ लेब, अहाँके एक दूटा रिक्वेस्ट आबि रहल है जे दाँतक डॉक्टर वाला सेहो कहियौ। तऽ संतोष जी के बाद जे छै से अहाँ कनेक ओहि पर देबै। जी संतोष जी। जी, सब आदमी के सबसे पहिले प्रणाम। और चलू, बहुत बढ़िया लागल जे अपने सब आदमी मिल कऽ ई प्रोग्राम के आयोजन केलहुँ। चूँकि बहुत एहन व्यक्ति छै जिनका डायरेक्ट कॉन्टैक्ट में एहन कोनो सलाह नहि भेट पाबै छनि, जाहिके वजह सेहो परेशानी होइ छै। तऽ विभिन्न विभिन्न जे छै क्षेत्रसँ सब आदमी छी, तऽ जरूर हमरा लगैए एहिसँ किछु ने किछु लाभान्वित पर्सनली हमहूँ भेलहुँ हेँ। जे डॉक्टर साहब सब कहलखिन हेँ बहुत बात, तऽ बहुत बात जे हमहूँ सब नहि फॉलो कऽ पबै छलहुँ हेँ, तऽ ओ आब जे निश्चित रूपसँ जे कमी छै, ओ पूरा करब। आओर चूँकि हमरा आइ मौका भेटला एहिपर बाजऽके लेल, तऽ देखियौ की छै, मुम्बई जे शहर छै ने, एतऽ थोड़े डिफिकल्टी छै। चूँकि भारतके जीडीपी के ऑलमोस्ट हमरा लगैए जे लगभग 15 20 15%सँ ज्यादा जे छै एकर कॉन्ट्रीब्यूटर छै ई। ओकर बाद जे छै से ई छै रिचेस्ट स्टेट छै। एतऽ हरेक स्टेट के आदमी जे छै से एतऽ आबि रहल छै, तऽ हुनका सबके लेल तऽ पहिलहोसँ कनि डिफिकल्टी छलै एतुका लाइफ स्टाइल। एतुका लाइफ स्टाइल एहन छलै जे तू पहिले हमसब बच्चे से गाम से रहियै तहने से पता चलै जे एतऽ लाइफ लाइन, मतलब मुम्बई के ट्रेन के एकटा लाइफ लाइन कहल जाइ छलै। मुम्बई में अगर 1 मिनट के लेल ट्रेन बंद भऽ जेतै तऽ एतऽ जे छै अस्त व्यस्त भऽ जेतै, सबटा चीज बंद भऽ जेतै, किछु नहि चलि पेतै, मतलब कल्पना नहि कऽ सकै छलियै मुम्बई के बारे में। हमसब इनिशियल स्टेज में जे अबियै तऽ एतऽ एक आध बेर देखलियै जे बारिश के मौसम में 1-2 बेर ट्रेन बंद भेलै तऽ लगै जेना मतलब की पहाड़ टूटि गेलैया। देखियौ ई महामारी एहन आबि गेलै जे मुम्बई में लगभग साल भरि से ट्रेन बंद रहलै, लेकिन तैयो मुम्बई चललै। तऽ सबसँ पहिले तऽ ई सब आदमी बुझियौ जे अगर ट्रेन मुम्बई में नहि चललै, बंद भऽ गेलै 1 साल के लेल, ओकर बावजूदो जे छै से मुम्बई शहर तक चललैया। जे मुम्बई शहर पूरा भारत के जीडीपी के 15% कंट्रीब्यूटर छै, ई सबसँ रिचेस्ट स्टेट छै, इहो चलि गेलै। तऽ सबसँ पहिले तऽ जेना समाज रंजीत भाई कहलखिन हेँ जे पॉजिटिव थॉट रखियौ। तऽ नंबर 1 बात छै एहि बीमारीसँ निकलऽ के लेल अहाँके पॉजिटिव थॉट राखऽ पड़त। अगर अहाँ पॉजिटिव थॉट नहि रखबै तऽ एहि बीमारीसँ निकलनाइ काफी कठिन भऽ जेतै। छोट छोट बात जे छै जे समाज डॉक्टर साहब कहलखिन हेँ, छोट छोट प्रोटोकॉल जे छै से एकर की की मानि लेल जाय, एकदम जे मिनिमम मिनिमम जे सैनिटाइज, अगर सैनिटाइजर नहि अइ या फिर ओकर अगर अहाँ घरमे छी तऽ फ्रिक्वेंटली सैनिटाइजर के नहि यूज करऽके चाही, जरूरत नहि छै ओकर, अहाँ साबुनसँ ओकरा यूज करू। मास्क जे छै से सब रंग के मास्क अवेलेबल छै। अगर अहाँ घरमे छी तऽ एहन नहि छै जे बहुत हाई क्वालिटी मास्क के यूज कयल जाय। अगर मानि लिअ अहाँ घरमे छी या हल्का एक बेर निकललहुँ हेँ घरसँ बाहर छोट काजके लेल तऽ जनरल मास्क के सेहो इस्तेमाल कऽ सकै छी। तऽ किछु किछु चीज छै मुम्बई में। कनि कठिन दौर ई छै जे एतऽ चूँकि लोकके जेना गाँवमे छै लोकके 4टा रूम छै तऽ 4 रूममे 4टा फैमिली में मेंबर छै, चारू रहि सकै छै। एतऽ सबके बस के बात नहि छै जे 2 BHK 3 BHK अहाँ बेडरूम जे छै से अवेलेबल छै, 2टा बाथरूम छै सबके, सब आदमी हरेक जे यूज करथिन। तऽ एतऽ कनिक एतऽ डिफिकल्टी आबै छै जे एतऽ अगर मानि कऽ चलू नहि छै तऽ केना हेतै। ओहूमे हम आग्रह करबै, चूँकि हम जे नियर अबाउट काफी नियर लोक सबके देखलियै ने कोरोना होइत, ओहिमे ई देखलियै जे हुनका अगर एकोटा बाथरूम छनि, बाथरूमके बाहरमे सैनिटाइजर रखने छथि, अगर निकलै छथि तऽ अपन हाथके सैनिटाइज कऽ कऽ आबै छथि, एकदम जे छै से बाथरूमो जाइ छै तऽ मास्क लगा कऽ जाइ छै। तऽ अहाँ एहन केसमे सेहो बाथरूमो अगर अहाँके नहि अइ तऽ बहुत ज्यादा डिफिकल्टी अहाँके ओतऽ नहि आयत, अगर अहाँ प्रॉपर प्रोटोकॉलके फॉलो कऽ रहल छी तऽ। मुम्बईके लाइफ तऽ कनि टफ कम्पेरेटिवली अदर सिटी से हेतै। मुम्बई नहि बल्कि मुम्बई एहन कोनो महानगर या फिर जतऽ जतऽ लार्ज पॉपुलेशन छै, इंडस्ट्री ज्यादा छै, तऽ इंडस्ट्री ज्यादा छै तऽ वर्कर ज्यादा रहतै, तऽ ई सब डिफिकल्टी धीरे धीरे ओतऽ जे छै से एतै। किछु चीज हम कहब, देखियौ आइ के जे समय छै एहि समय मे रिसोर्स के थोड़े अभाव छै, जेनाकि हमसब मीडिया चैनल में देखै छी या फिर अपना सँ सेहो एक्सपीरियंस करै छी। रिसोर्स मीन्स कि हम किछु दिन पहिले अहाँके देखलियै जे गाँव में थर्मामीटर के हम भेजलियै एक आदमी के, तऽ पता चलल जे गाँव में थर्मामीटर नहि छै। तऽ काफी हमरा लागल ई बात जे देखियौ मतलब हमसब जे बात बुझि रहल छियै जे रिसोर्स के अभाव छै, प्रैक्टिकल छै। मतलब पैरासीटामोल जरैल में आइ से 6 दिन पहिले अवेलेबल नहि छलैया, हम एक आदमी के भेजने रहियै, ठीक छै ने, तऽ ओतऽ पता चलल जे पैरासीटामोल नहि छै। तऽ कहऽ के मतलब ई रिसोर्स अगर ओतऽ कठिनाइ छै तऽ ई कनिक जे छै से समस्या छै, लेकिन तैयो से डरऽ के नहि छै हमरा अहाँके। चूँकि देखियौ पैरासीटामोल जेना डॉक्टर साहब कहलखिन हेँ एकटा अहाँके जे छै से बेसिक नीड छै। अगर अहाँके नॉर्मलो पहिलहो बुखार होइ छलै, सर्दी खाँसी होइ छलै, तऽ ई सामान्य जे छै से टैबलेट के मेडिसिन के इस्तेमाल हम अहाँ करै छलियै, आइयो वएह छै। एकर प्रोटोकॉल छै एकटा, एकर कोनो हमरा लगैए जे मतलब क्लियर कोनो मेडिसिन नहि छै जे मेडिसिन अहाँ खाली अहाँके ठीक भऽ जायत। तऽ एहि प्रोटोकॉल के फॉलो कऽ के डॉक्टर साहब सब एक से एक जे छै से तरीका अपने कहलथि हेँ। तऽ ई बात दिमाग में सब आदमी राखू जे हमरा रिसोर्स कनि कम छै, तऽ एहि मिनिमम रिसोर्स में मैक्सिमम आउटपुट केना भऽ सकै छै, हमरा एहि बीमारी से सेहो निजात पाबऽ के, अपना आपके बचाबऽ के रिसोर्स सेहो हमरा कम अइ। तऽ एहिके लेल जे छोट छोट चीज छै जेना विटामिन सी के लेल अगर ककरो मानि लेल जाय संतरा नहि भेट रहल छै, नींबू अवेलेबल छै, नींबू के अहाँ इस्तेमाल कऽ सकै छी। अगर मानि कऽ चलू प्रॉपर जेना मास्क के लेल प्रॉपर मास्क अहाँके नहि भेट रहल अइ, अदर जे ओकर छोट छोट चीज छै ओ अहाँ इस्तेमाल कऽ सकै छी। तऽ जेना मानि लिअ सबके तऽ कोनो ऑक्सीजन अपना सबके एहन सबके जरूरत नहि छै, ओकरा लेल जे किछु किछु कहलखिन जेना एक्सरसाइज कयल जा सकै छै, सर्टेन एक्सरसाइज छै जे योगा के माध्यम से अहाँ चाही तऽ ओकरा अहाँ सॉर्ट आउट कऽ सकै छी। सर्टेन छै जे अहाँ एक्सरसाइज के माध्यम से कऽ सकै छी। किछु किछु चीज एहन छै जे अगर अहाँ पर्सनली थोड़े केयर आओर करबै ओहिपर तऽ हमरा नहि लगैए एहि बीमारी के बहुत। सबसँ अहम बात जे मीडिया चैनल जे न्यूज में हम अहाँ देखै छियै ने, बहुत ज्यादा समय ओहिपर नहि दियौ। चूँकि की छै मीडिया में दिन भरि के न्यूज जे चलैत रहै छै ओ अहाँके ऑल इंडिया लेवल से न्यूज कलेक्ट करै छै। अहाँ एकटा पर्टिकुलर सिटी में रहै छी तऽ अहाँके सिटी के एहन नहि छै अहीँके सिटी के बारे में खाली जानकारी ओतऽ छै। ओ मीडिया के न्यूज देखला के बाद अपना आपके पैनिक नहि करऽ के छै। मीडियो गलत नहि छै। एट the same time अगर अहाँ मीडिया पर देखबै तऽ मीडिया गलत नहि छै, लेकिन अहाँ जे जगह पर रहै छी ओहि जगह पर अगर मानि लिअ गाँव के लोग अगर मीडिया देख रहल छै, बुझै ऑक्सीजन नहि छै, जे छै से ऑक्सीजन कॉन्सेंट्रेटर नहि अवेलेबल छै, या फिर डिफरेंट डिफरेंट जे कोनो छै ऑक्सीमीटर नहि भेट रहल है, तऽ ओतऽ बहुत आदमी के एकर आवश्यकतो नहि छै। जे मानि लेल जाय हमरा तुरंत के तुरंत ओ चीज चाही, तऽ ओतेक ज्यादा कॉन्सेंट्रेट ऊपर नहि करक छै। मीडिया में अगर देखे के न्यूज चैनल देखऽ के तऽ एक बेर दू बेर चैनल पर जाउ, अपन न्यूज जे अहाँके उपयुक्त न्यूज है ओ न्यूज देखियौ, ओहिसँ अहाँ अपन सोल्यूशन ओकर लऽ लिअ, ओकर बाद जे छै से अहाँ ओकरासँ दूर भऽ जाउ। किछु चीज एहिमे विशेष रूपसँ हम मुम्बई वाला के खास कऽ कहबनि जे ई कठिन परिस्थिति में अगर केओ जॉब करै छलथि है, वाकई छै जे बहुतो आदमी के जॉब छूटि गेलनि हैं, या ओ ट्रेन के लेल ट्रेन होते केओ आगे बिरार में रहै छै तऽ चर्चगेट में नौकरी छलनि हैं, तऽ हुनका लग प्रैक्टिकल जे छै से माध्यम नहि छनि जे चर्चगेट ओ जेता, अपना गाड़ी से ओ जा नहि सकै छै, किछु कठिनाई छै, हुनकर जॉब चलि गेलनि हैं। लेकिन ई समय एहन छै जाहिमे जिंदा रहऽ के समय छै। एहिमे ई नहि छै जे अहाँ नौकरी में अगर मानि कऽ 2 महीना नौकरी नहि करबै तऽ आइ के डेट में जे हमसब एहि चैनल पे रहलहुँ हैं, एहन बहुत आदमी छथि एतऽ सोशल प्लेटफॉर्म के तहत जे किनको आइ के डेट में ई नहि कहि सकै छै जे भूख से मरि सकै छै आदमी। मुंबई एहन शहर में अगर आबि गेलै केओ 20,000 कमाइ छलै, अगर 10,000 सैलरी छै नहियो छै, तऽ किछु ने किछु अल्टरनेट काफी छै एतऽ। जे अहाँके भोजन के अगर दिक्कत है, एक बेर जेना सोशल मीडिया पर अगर कोनो आबि गेलै है, तोरा घर पर दुनिया भर के सामग्री पहुंच जाइ छै, 6 महीना खेतै। तऽ ई अपना या केओ आदमी सपोज केओ 1 लाख रुपए किनको सैलरी छनि, अगर हुनका 50% सैलरी कऽ देलकनि है, 50,000 रुपए सैलरी आबऽ लगलनि है, चूँकि आइ के डेट में आदमी नेक टू नेक लोन लऽ कऽ बैसल छै, केओ हाउसिंग लोन, केओ कार लोन, केओ पर्सनल लोन, जकरा जेहन क्षमता छै अपन नीड बेस्ड वर्क कऽ चुकल छै, ओकरा पता नहि छलै जे एहन समय आइ के डेट में आबि जेतै जाहिके लेल हम प्रिपेयर। चूँकि बहुत पहिले सेविंग्स वाला स्कीम छलै, आइ के डेट में आदमी के सेविंग्स बहुत कम रहै छै। 70-80% आदमी के इन्वेस्टमेंट या तऽ कतौ ने कतौ भऽ चुकल छै, या मानि कऽ चलू ओ फुल लोन लऽ चुकल छै, अपना क्षमता के हिसाब से घर लऽ लेल, अपना क्षमता के हिसाब से कार लऽ लेल, पर्सनल लोन लऽ कऽ गाँव पर अगर कोनो ब्याह दुरागमन उड़न कोनो अपन अगर सामाजिक फंक्शन छै ओहिमे पूरा अपन कैपेसिटी के इस्तेमाल कर। ओहो केस में एहन नहि सोचऽ के जे मानि लेल जाय बैंक में अगर भऽ गेलै तऽ बैंक हमरा काल्हि घर पर आबि कऽ नहि, एहन नहि छै। एहिके लेल कंसर्न बॉडी बैसल छै जे डिसीजन लै छै, गवर्नमेंट ऑफ इंडिया बैसल छै जे डिसीजन लै छै जे हमरा सबके जे की करऽ के, ओहिके हिसाबसँ ओहि आदमी के अगर सही में एहन प्रॉब्लम छै ओकरा लेल मौका देल जाइ छै, ओकर अकाउंट के रिस्ट्रक्चर कयल जाइ छै, ओकरा ऑल अल्टरनेट सुविधा देल जाइ छै। तऽ एहन दिमाग में नहि लाबऽ के अगर हमर सैलरी 50% भऽ गेलै तऽ हम EMI केना चुकायब, हम प्रेशर में आबि गेलहुँ, हम टेंशन में आबि गेलहुँ, बिल्कुल नहि करऽ के छै। अगर अहाँके वर्क फ्रॉम होम भेटलै, गवर्नमेंट के डिसीजन छै, कोनो इंडिविजुअल अहाँके डिसीजन नहि देलक जे वर्क फ्रॉम भऽ गेलियै तऽ आब अहाँके दिन केना चलत। अगर जे डिसीजन लेलखिन है ऊपर वाला गवर्नमेंट लेलकै या कोनो स्टेट गवर्नमेंट या सेंट्रल गवर्नमेंट या कोनो बॉडी, ठीक छै, काहे कोनो आरबीआई के कोनो मानि लेल जाय मानि जाइ छै जे नहि एहि तरह से अहाँके चलऽ के, अहाँ बिल्कुल चलू, चूँकि ओहि के लेल किछु ने किछु रास्ता सेहो वएह बॉडी निकालतै जे अहाँके इनकम अगर कम है तऽ एहिके लेल की कयल जेतै, अहाँके अकाउंट के बहुत रिस्ट्रक्चर कऽ देल जायत जे अहाँ जे 3 साल में पर्सनल लोन भरने छलहुँ अहाँ 5 साल में भरू, हाउसिंग लोन जे अहाँ 25 साल के लेने छी 20 साल के लेने छी भऽ अहाँ 30 साल में भरू, अहाँके पास पूरा ऑप्शन है। और एहन नहि भऽ सकै छै जे अगर ई बीमारी सबके टाइम स्पेंड के लेल लेलैए, ई कोनो 10 साल के लेल नहि छै, ई 6 महीना साल भरि के अंदर किछु ने किछु एहिमे रास्ता निकलि जेतै, जे हिसाब से गवर्नमेंट के इनिशिएटिव छै। देखियौ फॉरेन कंट्री 40-50टा कंट्री हमरा लागि रहल है आइ के डेट में पूरा इंडिया के साथ ठाढ़ छै, सब देश किछु ने किछु जकरा पास जे छै, ककरो पास में अगर डॉक्टर के इक्विपमेंट छै ओ भेज रहल है, ककरो पास में ऑक्सीजन छै ओ भेज रहल है, जकरा पास में जे छै, जेना ककरो वैक्सीन छै वैक्सीन भेज रहल, ककरो किट छै अहाँके जैसे भेज रहल, तऽ एहिसँ बिल्कुल परेशान होबऽ के चीज नहि छै। हरेक आदमी बैसल छै एक दोसर के कोऑपरेट करऽ के लेल, बस हमरा सबके खाली ई बात बुझऽ के है जे हमरा लेल केओ ठाढ़ है, एहन नहि छै अगर हम घर में बैसल छी तऽ हमरा लेल केओ नहि है। आइ अगर हमसब 10 आदमी मिल कऽ एतऽ जे छै से अगर आइ लाइ लिअ कि 10 आदमी हमसब नहि छी, ई हमसब लगभग 200-300 आदमी के ग्रुप छी जे ई 10 आदमी हमसब हुनका रिप्रेजेंट कऽ रहल छी, लेकिन अपना पूरा ग्रामीण के लेल, अपन पूरा ग्राम के विश्वास के लेल जे अगर किनको अगर हमसब लाइव आबि कऽ खाली एतऽ ई नहि जे कहि देलियै हुनका सोल्यूशन, एहिमे अगर हुनका सबके और कोनो भी तरहक दिक्कत भऽ रहल छनि, सपोज जे कोनो तरहक प्रॉब्लम भऽ रहल छनि, किनको मेडिसिन अवेलेबल नहि छनि, या किनको अगर थर्मामीटर नहि भेट रहल छनि, किनको अगर टेस्ट कराबऽ में प्रॉब्लम भऽ रहल छनि, जरूर हमरा जे छै टीम से संपर्क करैत हो जे जे संभव भऽ सकतै। एहन हम ई नहि कहि रहल छी जे 100% आदमी के ई सोल्यूशन दऽ देल जेतै जे हमसब हुनकर लऽ लेबै रिस्क, नहि, लेकिन कोशिश जरूर कयल जेतै। ई जे छै से चरैलिया ग्रुप के माध्यम से निश्चित रूप से कोशिश कयल जेतै। एहिमे कोनो इहो नहि छै कोनो टोल के व्यक्ति, कोनो कास्ट के व्यक्ति, कोनो छोट कोनो पैघ, कोनो जिनका जाहि तरहक आवश्यकता छनि अगर ओ कहथिन जे एहि टीम से भऽ पेतै ओ जरूर कोशिश करतै। पैनिक होबऽ के कोनो जरूरत नहि छै, एहि बीमारी के अगर अहाँ पैनिक भऽ जेबै तऽ अहाँके समस्या ठाढ़ हैत। बहुत केस ई देखल गेलैए जे कोरोना से आदमी जे छै से निगेटिव भऽ गेला, हॉस्पिटल से आबि गेला, एला के बाद जे छै से घर में 2 दिन के बाद हार्ट अटैक भऽ गेलनि। तऽ किछु चीज छै, ई तऽ सोचऽ पड़त हमरा सबके। एहन नहि छै जे अगर किछु आदमी के देखलियै पता चललै जे रिपोर्ट खाली सुनि लेलकै जे हमरा भाय के जे छै से एना प्रॉब्लम भऽ गेलै, तऽ अपने प्रॉब्लम अपने बीमार भऽ गेलैया, तऽ एहिसँ पैनिक भऽ कऽ जे कोरोना कोनो बहुत बड़का एहन चीज नहि छै। ई प्रोटोकॉल छै एकटा, डॉक्टर साहब से कतेक बढ़िया एकदम छोट शब्द में कहि देलखिन हेँ, एकदम सिंपल बात छै। और डॉक्टर छथिन, अगर ओ पर डे दिन में नहि किछु तऽ 50-100 आदमी के कम से कम देखैत हेथिन। अगर ओहि कोरोने, हमसब एकटा कोरोना वाला से डरै छी, ओ दिन भरि कोरोने पेशेंट के बीच में छथिन, दिन भरि रहै छथिन कोरोने के बीच में, सुबह उठै छथिन प्लान करै छथिन जे आइ हमरा कोन पेशेंट के केना ट्रीटमेंट करऽ के, तऽ ओ अगर नहि डरै छथिन, ठीक छै ने, तऽ हमरा सबके डरक आर कोनो जरूरत नहि है। अरे या तऽ हमसब मैक्सिमम आदमी वर्क फ्रॉम होम छी, या मैं अगर ड्यूटियो हमरा सबके तऽ किनको 50% पर है, किनको 15% पर है, ओकरो बाद सारा सिस्टम बनल छै। मतलब हमसब बैंक में छी, हाई रिस्क, मतलब बैंको सब आइ के डेट में हाई रिस्क में आबि रहल छै, तऽ कस्टमर के मना नहि कऽ सकै छै, जकर नीड छै ओ एबेटा करतै बैंक में, लेकिन ओकरो प्रोटोकॉल बनल छै, सिस्टम बनल छै, ओ लाइन में एतै, ओकरा जे जरूरत छै 2-5 आदमी के, 5 आदमी के, 7 आदमी के, 10 आदमी, जकरा जाहि ब्रांच के जे अहाँके क्षमता छै ओते आदमी के लऽ कऽ हुनकर काज कऽ दियौ, जेथिन। ओहिमे जे प्रोटोकॉल फॉलो करऽ के रहै छै हमहूँ सब फॉलो करै छी, एहन नहि छै। अच्छा, तकर बावजूदो एहन नहि छै जे जिनकर इम्यूनिटी बहुत स्ट्रांग भऽ जेतनि, एहन नहि छै जे हुनका कोरोना नहि हेतनि। अखन तक के जते एक्सपर्ट के राय ये कोरोना किनको भऽ सकै छनि, तऽ ओहिसँ घबराए के बिल्कुल जरूरत नहि छै। अगर भेला के बाद ओ प्रोटोकॉल अहाँके भऽ रहल अइ, ओ प्रोटोकॉल के फॉलो करू अहाँ, ओहिके हिसाब से निश्चित रूप से कतौ कोनो दुविधा, कतौ कोनो प्रॉब्लम होबऽ के संभावना हमरा देखा नहि रहल है। अगर ओकर बावजूदो होइया तऽ एकर देखियौ सिचुएशन छै, हमसब मुंबई महाराष्ट्र में अगर अहाँ ओवरऑल देखबै तऽ 15 से 20% आइ के डेट में केस खाली महाराष्ट्र में छै। एहन तऽ नहि छै तकर बावजूद सबटा महाराष्ट्र के आदमी जे छै से भऽ गेलै कोरोना पॉजिटिव, एहन नहि छै। देखियौ अखनो की छै ने, आदमी डरे नहि छै। हमर सबके देश के आबादी बहुत ज्यादा छै, 130-135 करोड़ आबादी छै, ओतऽ अगर ई केस भऽ रहल छै तऽ कनिक कनिक सोचियो जरूर, पर पॉजिटिव जरूर रहू, लेकिन पैनिक नहीं होबऽ के जरूरत छै। आइयो के डेट में अगर गांव क्षेत्र में देखबै, बिहार एंड स्टेट में देखबै तऽ लेस देन 1%, 0.5% के आसपास मोर्टेलिटी रेट छै। तऽ एहन एहन 0.5% मोर्टेलिटी की छै, ई तऽ नॉर्मल मोर्टेलिटी छलैया। मुंबई में जहन ट्रेन चलै छलैया तऽ हमरा लगे आए दिन हमसब सुनै छलियै 2-5 आदमी एक्सपायर कऽ गेलैया ट्रेन से गिर कऽ। एते मोर्टेलिटी डरऽ के नहि जरूरत छै। हाँ, एकर प्रिकॉशन लिअ, एहिमे जे बेसी से बेसी भऽ सकैए अहाँके प्रिकॉशन लिअ। अगर संभव होइए तऽ ओ गवर्नमेंट किया मना केलकै, अहाँ अगर संभव होइए तऽ अपन बिल्कुल जॉब पर नहि जाउ, गवर्नमेंट के प्रोटोकॉल निश्चित फॉलो करियौ, कारण गवर्नमेंट के पास में एक्सपर्ट टीम छै, डॉक्टर के टीम छै या फिर और स्पेशलिस्ट पर्सन सब छै जे ओकरा लेल प्रोटोकॉल बनाबै छै जे अहाँके फॉलो करऽ के। अगर कोनो स्टेट या फिर कोनो कंट्री अगर मानि कऽ लॉकडाउन लगेलकै तऽ लॉकडाउन एहि लेल नहि लगा देलकै जे ओकरा इच्छा छै, नहि, ओहिके लेल बहुत बड़ा एक्सपर्ट के टीम होइ छै, ओकर बहुत बड़ा एनालिसिस छै। ओ जहन पूरा के पूरा संतुष्ट भऽ जाइ छै नहि ई केला से ई भऽ सकै छै तहन जाकऽ ओ लगै छै। तैं ओकरा निश्चित रूप से फॉलो कयल जाय, ओहिमे अपन दिमाग लगेनाइ बहुत ज्यादा फायदेमंद नहि छै। हम सब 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 आदमी से कहब सब आदमी के फॉलो करियौ आ निश्चित रूप से सब आदमी के बेनिफिट भेटत। बहुत बहुत धन्यवाद। जेना जेना बुझायल जे एहिठाम से बैसल पूरा मुंबई के हमसब रिव्यू कऽ रहल छी और बहुत सुंदर ढंग से अहाँ कहलियै जे घबराए के नहि छै, वएह अखन जरूरत छै जे सब आदमी मिल के रही। हमरा तऽ एकटा गाम पर हम गेल रहौं लास्ट ईयर कोरोना के टाइम में लॉकडाउन में फंसि गेल रहौं, तऽ हमरा सुधीर भाई भेटले तऽ कहले जे हौ ततेक अपना गाँव में महादेव के चर्चा होइ छै ने, सब कहऽ लगले ओ सब किछु किछु आदमी सब माइक में गलत मंत्र पढ़ऽ लगले जे कर्पूर गरम करोना अवतारन, से तें करोना अवतार भऽ गेला एहिठुन। तऽ हम आग्रह करऽ चाहबनि भागनारायण झा जी सँ जे जेना हमसब मुंबई के एहि माध्यम हिनका माध्यम से सब चीज बुझलहुँ देखलहुँ और केना मनोबल बढ़ायल जाय, हम सब जरेलिया सबके संगे छियनि एहि मंत्र के संगे। अपने दिल्ली और एनसीआर के बारे में सब आदमी के रूबरू करबियौ जे केना दिल्ली एनसीआर के लोक सबके केना मनोबल बढ़क चाही और जे घर वर्क फ्रॉम होम छथि या जे स्टडी में छथि या जे जो कोनो कम्युनिटी से छथि तऽ हुनका केना एहि कोरोना में डॉक्टरी सलाह भेट गेलनि, भैंस सेहो लेलथि है। और दिल्ली एनसीआर में जे लोग रहै छथि तऽ ओ अहाँके एकटा व्यू जानय चाहै छथिन जे की करक चाही कोरोना में। सब श्रेष्ठगण के हमर नमस्कार प्रणाम और जे छोट छथि हुनका सबके शुभ आशीर्वाद। डॉक्टर साहब और प्रदीप भैया और डॉक्टर अभय मिश्र कहला है सब बात, तऽ हमहूँ साहब अब दिल्लियो एहि महामारी से छूटा नहीं अछि, पूरा विश्व त्रस्त छल तऽ आब इंडिया में बेसी अछि, तऽ दिल्ली के नाम बेसी हाईलाइट भऽ रहल है because ई राजधानी छै देश के, तऽ भरि दिन दिल्ली कोर्ट छै, सुप्रीम कोर्ट छै, कोनो बात होइ छै तऽ तुरंत जे छै से कोर्ट ओकरा इंटरवीन कऽ दै छै। तऽ एतौ छै तऽ कोरोना प्रोटोकॉल के सब आदमी फॉलो करू, जेना डॉक्टर साहब कहलथि हेँ, डाइट पर विशेष ध्यान दियौ। 2-3 टा चीज हम एहिमे ऐड करऽ चाहब। जेना हम सुनलियै केओ कहलखिन जे गाँवमे वैक्सीनेशन से लोक बड डराइ छै, तऽ हम कहब वैक्सीनेशन सँ डराउ नहि, किया तऽ वैक्सीनेशन जे छै से अहाँ यदि वैक्सीनेशन नहि करबेबै तऽ एहि पर काबू केनाइ असंभव जकाँ छै। किया तऽ बहुत एहन कंट्री छै जेना यूके, यूएसए, ओ सब 70% जनता के करीब करवा देलकै वैक्सीनेशन, और ओतऽ जे छै से जकरा डबल डोज भेट गेलै ओकरा कहलकै जे आब अहाँ बिना मास्को के घुमि सकै छी, किया तऽ एकटा हर्ड इम्यूनिटी जकाँ बनि गेलैए 70% 75% भेलाके बाद। आइयो एकटा हम रिपोर्ट देखने छलियै जे यूके मे कहलकै जे नहि, अगस्त तक ओतऽ कम्प्लीट जे छै से महामारी खतम भऽ जेतै। तऽ ओकर सबके आबादी कम छै, जल्दी भऽ गेलैए। हमरा सब ओतऽ देश मे थोड़े दिक्कत अइ रिसोर्स के, लेकिन एतौ भऽ जेतै। तऽ वैक्सीनेशन जरूर करवाउ, जहाँ उपलब्ध है निश्चित रूप से कराउ। आ वैक्सीनेशन में जेना प्रदीपो भैया कहलथि हेँ जे बुखार यदि लगै छै लोक ओहि डर से नहि करबैया, तऽ पहिले हो धियो पुता के जहन वैक्सीनेशन करबै छै तऽ ओहू में बोखार होइ छै। ई नीके बात छै, एहिसँ एंटीबॉडी जे छै से जल्दी डेवलप होइ छै। तऽ वैक्सीनेशन जरूर कराउ। और एहनो नहि छै जे वैक्सीन, हँ वैक्सीनेशन के एकटा बड़का जे फायदा छै ओ ई छै, रिपोर्ट जतेक लांसेट केलकैया, लांसेट बहुत बड़का इंस्टीट्यूट छै और भारतो में भेलैया और कई जगह भेलैया, 1000 में सँ 4 टा आदमी जकरा डबल डोज लागि गेल छै, बस 1000 में सँ 4 टा आदमी के जे छै से पॉजिटिव रिपोर्ट आबि रहल छै। तऽ मतलब सक्सेस रेट बहुत बढ़िया छै, तऽ एहिमे डराय के जरूरत नहि छै। ओहिके अलावा 1-2 टा बात हम और कहऽ चाहब, चूँकि नया नया स्टडी भऽ रहल छै दिल्ली में, बम्बई में, लोक जनरली सिटी में जे छै से ओतऽ हाई राइज में रहि रहल छी, तऽ किछु रिपोर्ट एहनो एलैया जे यदि 5वां फ्लोर पर केओ पॉजिटिव छै तऽ 7वां फ्लोर पर भऽ गेलैया, जहन केओ कोनो कॉन्टैक्ट में नहि एलैया। तऽ एकर रीजन और स्टडी भेलैया, कतेक जगह इजराइल में भेलैया, इंडिया में सेहो भेलैया। तऽ एकर स्टडी में ई एलैया जे वॉशरूम के जे छै ने ओ कॉमन पाइप होइ छै, ड्रेन सिस्टम, तऽ फ्लश जहन करै छै तऽ फ्लश केलाके बाद ओकरा इजेक्शन रेट जे काफी ज्यादा होइ छै। और यदि खास करके कोनो कोविड पॉजिटिव व्यक्ति छथिन, ओ यदि वॉशरूम गेलखिन तऽ वायरल लोड काफी ज्यादा होइ छै, फैसिस जे छै जे टॉयलेट में जे छै, तऽ ओहिसँ सेहो जे छै से भऽ रहल छै। तऽ एकर ओ उपचार कहलखिन जाहिमे की ध्यान राखऽ के छै, यदि कोनो कोविड पेशेंट छथि और ओ एकटा रूम जाइ छथि वॉशरूम, तऽ हुनका की करबाक छनि, तऽ फ्लश करऽ से पहिले ढक्कन के बंद कऽ देबऽ के छनि, यदि इटालियन सीट छनि तऽ सम्भव होइ। तऽ ई छोट छोट बात सब जे छै से ध्यान राखऽ के। समाचार के बेसी नहि देखियौ, किया तऽ समाचार के देखबै तऽ ओतऽ खाली ओ मरि गेलै, ई मरि गेलै, ई भऽ गेलै, वएह सब अबैत रहै छै, है ना। तऽ हल्का फल्का कॉमेडी मूवी देखू, मनोरंजक बात करू, घर में धिया पुता सब संगे कैरम खेलाउ, बोर्ड खेलाउ, गेम खेलाउ और अपना आपके जे छै से फ्री राखू। दोसर बात, यदि ककरो भऽ जाइ छै तऽ डर एकटा बहुत पैघ चीज छै, डराय के नहि छै। किया तऽ किछु एक्सपेरिमेंट हम एकटा अहाँके कहि रहल छी, एकटा अमेरिका में एकटा एक्सपेरिमेंट बहुत साल पहिले भेल रहै, ओहिमे एक आदमी के फांसी, साँप कहलकै जे हिनका साँप से कटवा कऽ मारि देबऽ के छै, आ ओकरा साँप नहि कटेलकै, की केलकै तऽ ओकरा पाछा से 2 टा पिन सीधा चुभा देलकै, ओ बंदा जे छै से हार्ट अटैक से मरि गेलै। किएक तऽ ओकरा भेलै जे हमरा साँप काटि लेलक। तऽ डर ई छै, यदि भऽ गेलै तऽ कोनो बात नहि, ओ ठीक हेतै। तऽ पॉजिटिव रहक छै, पॉजिटिव रहनाइ बहुत जरूरी छै। तऽ ई सब इएह 2टा एकटा बात हम कहब, बाद बाकी सब डॉक्टर साहब कहिए देलथि हेँ, तऽ बस इएह कहब। बहुत सब आदमी बहुत प्लस बहुत बहुत धन्यवाद जे अपने जी जी हर तरह के बात रखलिए और एहि सबसे बहुत आदमी खेल मिलते हैं। डॉक्टर साहब, डॉक्टर प्रदीप जी के लिए एकटा केओ कमेंट केलकनि हेँ जे एंटीबॉडी टेस्ट अगर यदि कोरोना के बाद करवा लै छी तऽ इंजेक्शन लेनाइ जरूरी छै, अगर यदि एंटीबॉडी टेस्ट में हमरा 60% आबैया तऽ? नहि नहि, एक्चुअली की छै, कोरोना भेला के बाद यदि ओकर पॉजिटिव रिपोर्ट एलै, ओहिसँ 1 महीना के बाद ओ लऽ सकै छै, कोनो दिक्कत नहि छै। कियाकि ओकर एंटीबॉडी जे बनतै अपन ने, ओकर एंटीबॉडी बनला के 15 दिन के बाद अगर वैक्सीन लऽ रहल छै तऽ इहो एंटीबॉडी बनेतै, तऽ दुनू मिक्स भऽ कऽ बूस्टअप भऽ जेतै, बढ़िआँ भऽ जेतै। बट ओकरा ठीक भेला के कम से कम 15 दिन के बादे ओ वैक्सीन लऽ सकैया। 15 दिन से लऽ कऽ ओ 50 भैया दिन 60 दिन के। I think 90 हाँ दिन हाँ रिकमेंड ठीक ठीक केलकै आई आई नहीं नहीं कि आई 90 डेज पे नया अहाँ तक अहाँके नहीं, मैक्सिमम मैक्सिमम हाँ 90 डेज छै। और जाहि दिन ओकरा हाँ मैक्सिमम पॉजिटिव 90 भेल छै, हाँ मैक्सिमम 90 डेज छै, 30 डेज से 90 डेज के बीच में कहियो लऽ सकैया। ठीक, और बहुत बहुत इससे फायदा धन्यवाद। करते, हम आमंत्रण इससे फायदा करते। जी जी, हम आमंत्रण करऽ चाहै छियनि मनोज कुमार झा जी से, जे गुवाहाटी से छथिन और अपन गाम जरेल के एकटा सदस्य छथि। और अहाँ से आग्रह है जे केना एहि कोरोना काल में सब आदमी पीसफुली रहैत घर में। कॉमेडी में बड़ा सुंदर रमन भैया कहलखिन जे कनिया के हमेशा खुश राखू तऽ कोनो कोरोना काल में दिक्कत नहीं है। सच्चाइयो सएह छै, ठीक छै, लेकिन अहाँ से जानऽ चाहबी जे केना सब आदमी मोटिवेट रही और पीसफुली और गेस्चर में बनल रही, तऽ अपने मनोज कुमार झा जी। धन्यवाद। जी मनोज जी। कामाख्या नगरी से सबगोटा के मंगल कामना करै छी जे जतऽ जे छी अपन परिवार समूह सबगोटा कुशल पूर्वक स्वास्थ्य के ध्यान रखैत जे छै से रही। और बहुत नीक कार्यक्रम, जे कार्यक्रम के माध्यम से सबगोटा में एक एकटा उत्साह प्रोत्साहन के वर्धन करवा के एक दोसर के जानकारी से लाभ पहुंचाबी, एहि लेल मेहता जी अहाँ के बहुत बहुत धन्यवाद। ग्राम जरेलिया समूह वेबिनार के आइ जे विषय अछि ताहिमे डॉक्टर साहब अपन मेडिकल साइंस के जतेक मुख्य मुद्दा होबक चाही, जे एखन प्रासंगिक छै, ताहि पर बहुत बढ़िया सिलसिलेवार ढंग से केलथि। हमर कुमार भाई सेहो काफी बढ़िया से जी हुनकर अपन व्यवहारिक अनुभव छलनि, रंजीत जी काफी बढ़िया से, और डॉक्टर साहब ग्रामीण पृष्ठभूमि में की होबाक चाही हुनकर जे अनुभव छनि से काफी बढ़िया केला जे छै से। एकर बाद बम्बई से मुंबई से संतोष जी बहुत बढ़िया काफी जे होबाक चाही हुनकर जे विषय छलनि ताहि पर बढ़िया केला। एकर बाद भाग्य नारायण जी सेहो दिल्ली के अपडेट्स देला। हम कामाख्या से आसाम में कोनो खास एतेक चिंताजनक स्थिति नहीं छै, लेकिन गुवाहाटी में किछु दुखद जे हम जे ग्राम जरेलिया और ग्राम से जुड़ल जरेल के लोग छी वएह कतौ ने कतौ कनि प्रभावित छथि, लेकिन कोनो चिंता के बात नहीं। हमसब सवाल ई जे तऽ शांति केना, ई सब कुछ शांति छलै जे चीज हमसब ग्लोबल विकास के तरफ बढ़ल जा रहल छलहुँ, सब विकास सब जुड़ल सब डिजिटल सब लगै छलै जे दुनिया की पूरा माने भारत एकटा गाँव में रहै छी और ई ग्राम जरेलिया के बाद जे छै एकटा ततेक उत्साहजनक स्थिति हमरा सबके बीच में आयल। लेकिन ई एकटा गतिरोध एलै बीच में, लगातार कोविड-19 जे छै एकटा बड़का ब्लो केलकै जे सबटा के छिन्न भिन्न जकाँ कऽ देलकै। लोक के एक दोसर के आपस में परस्पर साहचर्य केनाइ गेनाइ मिलनाइ सब किछु जे छै बाधित भेलैए। लेकिन एहि परिस्थिति में समय कम अछि और निर्धारित अछि, हम ई सुख दुख के जे दौर छै से जीवन में चलैत रहै छै। सवाल है जे शांति केना राखी और अपन मुख मुद्रा के जे गेस्चर शब्द अछि एतऽ पीस एंड गेस्चर, ओकरा केना कायम राखी, सबसँ बड़का मुद्दा छै। सब तरह ककरो कैरियर के चिंता छै, हर वर्ग के हर स्तर पर जे छै काफी चिंता छै। जे हाई प्रोफाइल छै, जकर काल्हि हम पैकेज के, जकर हम संसाधन ऐश्वर्य के बात करै छलियै, ओहो आइ चिंता में देखा रहल छै। जे लोअर कैडर के लोग छै, जे वर्कर्स छै, ओकरा तऽ लागिए रहल छै जे हमर पता नहि जे कखन आब जे छै भविष्य गर्त में जे छै। लेकिन सवाल से नहि छै, कोनो परिस्थिति कोनो दुख दुनिया में सुख दुख चलैत एलैए और हम देखै छियै जे ई सुख दुख आदमी सुख कम भोगै छै, दुख ज्यादा भोगै छै। एहि दुआरे जे दुख के देखबाक हमर नजरिया जे छै से कनि पैनिक रहै छै जे छै। ओकर अगर हम सकारात्मक चिंतन करियै जे कोनो दुख जे छै से आदमी के किछु सिखबाक लेल छै, ओकरा बहुत हौसला बढ़ा के जे छै मुकाबला करबाक छै, तऽ लागत जे नहि दुखो जे छै और सबगोटा के अनुभव हैत जे सबगोटा के पारिवारिक जीवन में, सामाजिक जीवन में, कैरियर में बहुत दुख बहुत कष्ट के सामना करऽ पड़ल हैत, लेकिन एकटा धैर्य एहन छै, एकटा मन के भाव एहन छै, संवेग एहन छै जे ओकरा अगर अहाँ स्थिर रखलियै, ओकरा अगर अहाँ पॉजिटिव चिंतन कऽ के राखि रहल छियै तऽ लागत जे कोनो विपदा और बुजुर्ग लोक सब छथि देखने हेथिन जे हैजा अबै, गाँव के गाँव कन्ना रह टूटि जाइ जे छै से अगिलगी लगे, नाना तरहक विपदा अबै, लेकिन आदमी के धैर्य एकटा एहन चीज रहलै जे सब चीज के मुकाबला केलकै जे छै और फिर दुनिया सबटा सामान्य। एखन विगत 2 वर्ष सँ हमसब एकर सेटबैक के मारि झेल रहल छी, बहुत दुखद छै जे सब, लेकिन अहू में कतौ घबरेबाक जरूरत नहि छै। खास कऽ हम केना शांत रही, स्ट्रेस से जे बैंक में छथि, जे ऑफिसर क्लास छथि, जे एडमिनिस्ट्रेशन में छथि, जे बिजनेस में छथि, जे शिक्षा जगत से जुड़ल छथि, स्ट्रेस कतौ नहि कतौ सबके छै। एहिसँ केओ ई नहि मुकरि सकै छथि जे स्ट्रेस नहि छनि या केओ चिंतातुर नहि छथि। किनको अपने ठीक छथि तऽ परिवार में केओ जे छनि से प्रभावित छनि, ताहि कारण चिंता जे छै थोड़े एक मुखमंडल पर जे छै अहाँके परिलक्षित भऽ रहल छै। लेकिन सवाल छै जे एकरा हम केना एहिसँ जे छै अपना के मेंटेन करी और केना हम शांति रही, कखनो हम अशांत नहि भऽ जाय, हमर स्ट्रेस जे छै से डिस्ट्रेस के स्थिति में नहि पहुंच जाय। ताहिके लेल हमरा अपन मनोदशा के, अपन मनोभावना के बहुत मजबूत रखबाक अछि और ओ मजबूत रखबाक के उपाय भऽ सकै छै जे कखनो जे ओकरा हम डिस्ट्रेस के स्थिति तक नहि पहुंचा दिए, जाहिमे चिड़चिड़ापन नहि होई, भविष्यक अनिश्चितता एहि तनाव पर नहि आवे जो ओकर दिमागी भावना और व्यवहार के प्रभावित करऽ लागे, छै जेना शरीर पर ओकर से केना पड़तै। ककरो सिर दर्द भऽ रहल छै चिंता के कारण, ओकर क्षमता में कमी आबि रहल छै, थकान भऽ रहल छै, बीपी में उतार चढ़ाव भऽ रहल छै, ई सब बहुत किछु एहन नहि छै जे ओकरा शरीर में एहि तरह के छै। ओ जे चारू तरफ जे सुनै छै जे आइ ओतऽ ओ भऽ गेलनि, हुनका परिवार में एना भऽ गेलनि, ओ एते बढ़िया प्रोफाइल में छलै, ओकर देहांत भऽ गेलै, ई सब सुनैत सुनैत ई न्यूज जे छै से पैनिक करै छै और ओकर मनोदशा के सवाल इस काव्य शास्त्र में और साइंस से ओ सब भी बात करिए जे क्वांटम थ्योरी कहै छै जे एकटा कंपन जे होइ छै जे परिवेश से, आ ओ परिवेश जे छै से आदमी के प्रभावित करऽ लगै छै ओकर मानसिकता के, आ तकर बाद ओकर शांति सेहो भंग हुअ लागै छै और ओकर मनोदशा प्रभावित हुअ लागै छै। तकर बाद तऽ जहन मनोदशा प्रभावित हुअ लगलै तऽ अहाँ देखबै जे सारा सिस्टम जे छै प्रभावित हुअ लागै छै, फेर ओकर जीवन में शांति भंग भऽ जाइ छै, ओकर मुख मुद्रा मलिन हुअ लागै छै। तऽ एकरा करऽ के लेल करऽ के की छै जे खास कऽ हम ई सोचिए जे एकर हमरा पर उदासी नहि छावे, चिंता नहि छै, भविष्यक अनिश्चितता के लऽ कऽ हम एहन नहि स्थिति में आबि जाय जे लागे जे हमर घर परिवार में सब हम बच्चा के ठीक से नहीं मिल पाबी, हम पत्नी के प्रति आक्रोश व्यक्त करिए, एक चिड़चिड़ाहट आवे। एहि सबसे बचवा के लेल हरदम ई सोचबा के छै जे नहीं हम सब अपन अपन भावनात्मक रिश्ता के मजबूत कऽ सकै छी, जे छोट छोट बात के कखनो बुरा नहीं मानी, एक दोसर से बात करी, निगेटिव चर्चा कम करी। अगर घर से बाहर गेनाइ वर्जित छै तो घर से बाहर नहीं, कम से कम छत पर, खिड़की पर, बालकोनी में, बगीचा में ठाढ़ भऽ कऽ प्रकृति के अवलोकन कऽ शांत के महसूस कऽ सकै छी। और एहिमे लागत जे नहीं ठीक छै, हम सब जे विगत जिंदगी के बहुत भागदौड़ में बीतेलहुँ, कम से कम एहन समय तऽ एलै जे हम अपन परिवार के संगे, अपन बच्चा के संगे, बहुत महानगर में रहऽवला लोक एहन छथि जे सुबह निकलै छथि, राति में अबै छथि, बच्चा हुनकर सुतल सुतले देखै छथिन, सुतले पबै छथिन। लेकिन समय तऽ एलै जाय अपनो अर्धांगिनी संगे बढ़िया से बात कऽ सकै छथि, बच्चा संगे फोन से हुनकर बहुत जरूरी रहै छलनि, लेकिन हुनकर एतेक बिजी शेड्यूल रहै छनि जे अपन ओ अपन निकटजन से बात नहि कऽ पबै छलनि। एखन हुनका लगमे बढ़िया समय छै, एहिमे अपन ओ मनपसंद काज कऽ सकै छथि, जे हुनकर छूटल काज छलनि अपन ओ दिनचर्या के व्यवस्थित कऽ सकै छथि, जेना समय से उठनाइ, सोनाइ, खेनाइ पिनाइ इत्यादि सबके अगर ओ करता तो स्वाभाविक छनि जे मन में एकटा शांति सकून औतनि। और एहि जे विपदा के समय छै एहि सब बहुत हद तक जे छै हुनका काबू करऽ में अपना आपके जे छै बहुत जे छै मजबूती भेटतनि। एकर बाद कखनो अपन भावना के शांति और सुख के कारण छै जे ओ सीधे भाव प्रकाश से जुड़ल चीज छै, थोड़ी कनी क्लासिकल चीज छै जे जेहन अहाँके मनोभावना रहत अहाँके चेहरा पर ओहने गेस्चर जे छै भंगिमा परिलक्षित होइ छै। तऽ सवाल छै जे अहाँके मनोभावना, लोग आए दिन एतेक समस्या छै जे मुँह में किछु रखै छथि, अंदर में किछु छनि, समस्या किछु छनि जकरा ओ शेयर नहि करै छथिन और मने मने घुटकै छथि, अगर बजबो करै छथि तऽ उसमे अंतर्विरोध छनि। तऽ मनसा वाचा कर्मणा के एक बढ़िया मौका छै जे भावना में जे अछि तकरा छिपाउ नहि, संगे संग ओहि भावना के प्रकट करू, अपन वास्ते किछु समय जरूर निकालू। और सकारात्मक पहलू जे कोरोना के कोनो रूप में बहुत समय से छै, एहिमे देखल जा सकैए जे अपन परिवारक संग एहि विपदा काल में हंसी खुशी से हिल मिल कऽ विपदा के सुखद एहसास में बदलि कऽ शांति पाबि सकै छी। कारण जे आइ हम देखली जे 2-4 दिन अगर ऑक्सीजन के भारत में कमी भेलै तऽ पूरा देश जेना लागल जे भाई बंधु टोल पड़ोस से, जेना रंजीत जी एक बेर कहला जे डोल बाल्टीन से सब आगि मिझावऽ जाय लगलै अहाँके, तहिना लागि रहल छै। केओ इंस्टॉलेशन करऽ के लेल, केओ ऑक्सीजन के सिलेंडर लऽ कऽ सारा दुनिया लागि रहल छै। जहिना हम ग्लोबल विकास में सहभागी छलहुँ तहिना आइ हम जे छै दुखो में भारतक दुख जकरा बुझा रहल छै, अमेरिका के दुख छै, ब्रिटेन के दुख छै, सारा दुनिया जे छै अपन जे छै, जहिना वएह बात जे जकरा लगमे जे छै से ओहि पर काबू पाबऽ के लेल जे छै प्रयासरत छै। एहन स्थिति में पैनिक होके कोनो जरूरत नहि छै। और एकटा चीज जे हम शांति और गेस्चर के जे राखी, सबसँ बड़का दुखद बात ई भऽ जाइ छै जे मीडिया जे छै, भारतक मीडिया में एकटा पॉजिटिव या नेगेटिव पॉइंट ई कहबै, जो कोनो चीज के पकड़ै छै ओकरा ततेक बेसी पैनिक स्तर तक लऽ जाइ छै जे आदमी तऽ अपन झंझावात से परेशान अछि, संगहि ओ न्यूज के जे ओवरडोज छै, पत्रिका के जे ओवर खबर के जे ओवरडोज छै, ओहि के कारण ओ हतोत्साह और उद्विग्न भऽ जाइ छै। एकरा मिनिमम एना करबाक छै जो ओहिसँ बचबाक चाही। छै दिल्ली वेस्ट जे institute of human based behaviour and applied sciences के जे रिपोर्ट छै, ओहिमे इएह कहि रहल छै जे अगर कोनो चीज अहाँके भाव के, अहाँके संवेग के अगर उद्विग्न करैया, दुख पहुंचबैया, तऽ ओहिसँ बचबै तऽ अहाँके चेहरा पर शांति रहत और कोनो विपदा, कोनो परिस्थिति से जे छै अहाँ ई मानि कऽ चलियौ जे दुनिया हमरा संग अछि और परिवार हमर संग अछि, समाज हमर संग अछि। बेशक हमरा केओ शारीरिक रूप से नहि साहचर्य कऽ रहल छथि, लेकिन डिजिटल माध्यमसँ, फोन के माध्यमसँ, विभिन्न नाना तरहक संपर्क के माध्यमसँ सब एक दोसर के दुख सुख में ठाढ़ छै। और ई बहुत बड़का एकटा संबल छै जे एहि विपदासँ निश्चित रूपसँ जे हम पार पाबि सकै छी। और अपन शांति के राखऽ के लेल बस जे बहुत बात हम जे योग के अहाँ देख रहल छी जे योग एकटा एहन माध्यम छै जाहिके कारण ओहिसँ शांति, ओहिसँ अहाँके ऑक्सीजन और खास कऽ विशेष रूपसँ जे समय समय पर एक दोसर के भावनात्मक रूपसँ जे छै सरोकार बनेने रही और लागत जे हम दुख में छी या तो हम ओकरा संग छियै, हमर ओ संग अछि और ई मनोगर बनल अछि, ई अगर उत्साह बनल अछि तऽ दुनिया में कोनो विपदासँ मानव इतिहास कहि रहल छै, मानव जगत के ई देखल गेलै जे कोनो विपदा, केहनो कठिन परिस्थिति छै, अगर हमर हौसला अछि, अगर हमरा में उत्साह अछि, अगर हमर जे छै सामाजिक संवेदना, अगर हमर हार्दिक संवेदना जे छै बहुत पॉजिटिव अछि, बहुत चिंतनशील अछि, तऽ कोनो समस्या नहि छै, कतहु कोनो समस्या नहि छै, केहनो समस्या रहलै अगर समस्या छै तऽ ओकर समाधान छै। ई बात के मन में राखि कऽ अगर देख लेबै जे नहि समस्या छै तऽ समाधान छै, तऽ लागत जे हमर शांति भंग नहि भेल है। अगर हम समाधान के हटा देबै, केवल हम समस्या के देखबै, तकर बाद तऽ फेर जे छै से ओ मनोभावना जे कहलहुँ हेँ, ओ मनोभावना हमरा पर परिलक्षित हुअ लागत और तखन फेर हम शांत और संवेग के और अपन भाव भंगिमा के नहि राखि सकै छियै। तैं हम आग्रह जे सबगोटा पॉजिटिव बनी, केवल हौसला के बढ़ेने रही और एक दोसर के जे डिजिटल संपर्क छै ओहिसँ, फोनसँ, और जखन जाहि तरह जे सक्षम लोक छी से एक दोसरसँ हालचाल लैत रही और सामाजिक सरोकार बनेने रही, शांति कायम रहत। या कहि कऽ हम वेबिनार के कार्यक्रम में जतेक लोक छथि, जतेक सदस्य छथि, सबके शुभकामना दैत सबके लेल मंगल कामना। जय ग्राम। बहुत बहुत धन्यवाद सर जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के अतेक सुंदर बात सब सुनकर। पहिल बार जे हमसब इंटरेक्शन अहाँ संगे भेलहुँ हेँ, किया तऽ हमसब बहुत छोट रही जहन अहाँ सब एजुकेशन में छलियै, लेकिन बहुत नीक लागल और बहुत आदमी कमेंट कर रहल छथि जे अहाँके बात सुनिकऽ हुनका एकटा शांति के अनुभव भऽ रहल छनि। तऽ बहुत सुंदर, हमसब बहुत भाग्यशाली छी जे एहि पैनल के पार्ट छी और गाँव के लोक सब सुनि रहल छथि, सब उत्साहित भऽ रहल छथि। गाँव में बहुत अहाँ सबके लेल कमेंट आबि रहल अइ, आइ अहाँ सबके एकटा जरैल पुत्र के रूप में देखल जा रहल अइ और बहुत लोक उत्साहित छथि अहाँ सबके लेल, सब शुभकामना दऽ रहल छथि। बहुत बहुत धन्यवाद। अखन अपना सबके समय के कमी अइ, हमसब 10 मिनट में क्लोजर पर आयब। ओहिसँ पहिले रंजीत भैया के कहबनि जे कनि हंसा दियौ, अहाँके बड डिमांड आबि रहल छलै जे रमन का के बुखार और डॉक्टर बैद्यनाथ झा के उपचार, बड पेटार तऽ हैते, लेकिन किछु किछु सुनबियौ। ओहिके बाद हम लास्ट में आग्रह करबनि, लास्ट में जी पिंटू जी, रंजीत जी हमरा सबके बीच में दक्षिण भाई टोल के प्रभाकर जी छथि, जे नाटक खत्म होई आ सब भागल लागे तो प्रभाकर जी कॉमिक करता से सब लोग चल होइ छलथि। अगर रंजीत जी हमरा सबके बीच में छथि तखन शांति और गेस्चर के कमी कतऽ भऽ सकै छै। जतऽ अभय जी छथि ततऽ भय के कारण की बनि सकै छै, जतऽ प्रदीप छथि ततऽ दीप मुझा के की बात भऽ सकै छै जे छै, जतऽ संतोष जी छथि ततऽ असंतोष के बात की भऽ सकै छै, जतऽ भाग्य नारायण साथ छथि ततऽ अभाग्य हुआ के जरूरत की छै। बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत सुंदर। बहुत ठीक छै रंजीत सुंदर। भैया, अहाँ ओहिके एहिके बाद लास्ट में तिरपित का से आग्रह करबनि, किया तऽ हुनका बिना ई कार्यक्रम संभव नहि छलैया। ओ गाम जरिया के संयोजक नहि, हमर सबके अधूरा गार्जियन अधूरा छथि और हुनकर गाइडलाइन के बाद बहुत सुंदर काम सब भेलैया। और बहुत ओ हमरा सबके लेल हुनका चाहे जे फील होय, हुनका रिटायर भेला के बाद जते हमरा सबके खुशी भेलै तते किनको नहि हेतनि, किया तऽ हमरा सबके बुझा रहल अइ जे आब कखनो कोनो काज कहबनि तऽ टाइम देता ओ। ठीक छै। और जे ई प्रोग्राम के लेल ओ एतेक चिंतित छलथि है, ओ सब गेस्ट के लेल जे किनको दिक्कत नहि होइन, किनको कोनो संडे के कोनो एहि तरह के एंगेजमेंट नहि होइन। ऑब्वियसली सब आदमी घरे में छी और दिन राति ओ फॉलोअप लऽ रहल छथि, तऽ धन्यवाद ज्ञापन हुनके थ्रू हेतै। लेकिन ओहिसँ पहिले रंजीत भैया, अहाँ जे छै से अहाँके जे आबि रहल अइ पेटा, अहाँके तऽ बहुत आयल है, केओ कहि रहल छथि जे मिथिलेश माथा के पंचर वाला कहियौ, केओ किछु, लेकिन अहाँके जे नीक लागैया से कहियौ, हम तऽ सब सुनऽ के लेल तैयार छी। चलू धन्यवाद जे हमरा पुनः मौका देबाक हेतु। ई हम चह वाला दाँत पर कहि रहल छी, चह दाँत। हम पटना मे रहैत रही तऽ कोनो काज भेल तऽ गाँव एलहुँ, तऽ चंद्रकिशोर भैया कहलथि बौआ कनि इम्हर सुनऽ, आब तऽ तू सहरिया भऽ गेल, तोरे सबसँ अनुभव लेब। हेलो, आवाज जा रहल है? हाँ, आबि रहल है आवाज। हाँ हाँ, आबि रहल है। हाँ, तऽ चंद्रकिशोर भैया कहले जे आब तू सहरिया भेल, तोरे सबसँ अनुभव लेब। 89 के बात छै, 1989 के। हम कहली की भैया? तऽ कहले इम्हर आ ने। कहली की? तोहर भाउज के दाँत बड़ दर्द करै छौ महीना भरि से। हम कहली की बात छै? भौजी लग गेलहुँ, कह बौआ आब नहि जीबै दाँत दर्द से। तऽ हम कहलियनि कि भैया ई दाँतक साइज जे हम भौजी के देखलियनि है, ओना 4000 के दाँत छै, एक एकटा दाँत 20-20 हजार के लागि जायत। तऽ ई तऽ कहलकै हे एना कर ने, ई महींस तहींस वाला नहि लगतै जे ओतऽ जे रहै छै। हम कहलियै ई नहि हमरा बुझल अइ। तऽ हम बैद्यनाथ बाबू के बेटा छथिन दाँतक डॉक्टर, हम पहुँचलहुँ, कहलियै कि डॉक्टर साहब एहन एहन समस्या छै, तऽ ओ अपॉइंटमेंट देलखिन। हुनका लग लऽ कऽ भाउज के गेलहुँ तऽ ओ दाँत देखलखिन, तुरन्त बुझि गेलखिन जे दाँत नेटवर्क के दिक्कत हो रहल छै। रंजीत भाई के नेटवर्क के इशू हो रहल छै। ठीक है, मेहता जी अपना माइक अनम्यूट कर लीजिए। तिरपित काका जी अहाँ कंटिन्यू करियो, तऽ रमन भैया ज्वाइन कऽ लेता, शायद हुनकर नेटवर्क में कोनो अथी हेलै ने, रीज्वाइन कऽ रहल छथि। अहाँ एकटा धन्यवाद ज्ञापन गाम जरलिया के तरफ से सब लोकनि के। और एहिठाम उपस्थित सब सदस्य हमर जतेक श्रेष्ठ छथि हुनका प्रणाम और अनुप सबके आशीष। आजुक दिन अहाँ सब अपन समय एहि पर देलियै और अपन अपन विषय के बहुत प्रमुखता से बहुत नीक जकाँ रखलहुँ, एहिके लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। बहुत दिनसँ दिमागमे रहै छल जे कोरोना कालमे किछु ग्रामीणके लेल कऽ नहि पाबि रहल छी, गाम जरैलिया चाहियो कऽ गाम गाम पिछलो बेर प्रोग्राम हमर तऽ कैंसिल भऽ गेल, तऽ चाहियो कऽ नहि किछु कऽ पाबि रहल छलहुँ। तऽ सोचलहुँ जे किछु ऑनलाइनके किछु कऽ कऽ किछु जानकारी हुनका सबके दियनि जे हमर समाज छथि, जतऽ जहाँ रहै छथि हुनका सबके किछु फायदा भऽ जाय। एहिके लेल पिंटू बाबूसँ बात भेल तऽ पिंटू बाबू कहला जे ठीक छै, एहिके लेल देखै छियै किछु प्रोग्राम अगर कऽ सकै छी तऽ करब। जाहि तरहसँ ई प्रोग्राम अखन भेल है तऽ हमरा बुझाइए कि एकटा छोट पहल हमरा सबके गाम जरेलियाके तरफसँ भेल है जे शायद कनिक फायदा हमरा समाजके लेल ई शायद हैत, एहन उम्मीद कऽ रहल छी। लेकिन जे एखन सबके वक्तव्य सुनलहुँ हेँ ओहि हिसाबसँ हमरो किछु कहऽ चाहै छी ग्रामीणके लेल। तऽ ई नहि छै जे एहिमे हमसब प्लेटफॉर्म पर आयल छी, एहिठमा ऑनलाइन हमसब कऽ रहल छी, हमही सब समाज सेवा कऽ रहल छी। गाँवमे आइके समयमे सबसँ बड़का समाज सेवा हम ई बुझै छियै जिनका कोरोना भेलै रहए और अपना आपके घरमे बचा कऽ रख लेता, चाहे घोषित कऽ देलखिन जे हमरा कोरोना भेलै, हमरा एहिठमा केओ नहि आउ, हमरा जे किछु छै से वार्तालाप फोनसँ करू या दूरसँ करू। हमरा बुझाइए कि आइके डेटमे हुनका सबसँ बड़का समाज सेवी बुझै छै, किया तऽ अपना अपना परिवारके अपना समाजके ओ बचा रहल छै। एक आदमी अगर दू मतलब और आबऽ वाला के नहि देलकै तऽ ओ हमरा ख्याल से बहुत बड़का समाज सेवा कऽ रहल छै। आइ जेना केओ केओ किनको बारेमे सुनलहुँ हेँ जे हुनका छनि, ओ घोषित नहि कऽ रहल छथि या बचबै छथि, ओ बचबै नहि छथि, कतहु ने कतहु अपना समाजके बड़का भारी नुकसान पहुँचा रहल छथि। एहिके लेल हम रिक्वेस्ट करबनि गामके नवयुवक सबके, गामके मुखिया सरपञ्चके कि एहि समाजके हितके लेल अगर जिनका अहाँके नॉलेज आबि जाइए जिनका कोरोना छनि, अहाँ किछु समाजके जे वरिष्ठ लोक सब छी सबसँ जाकऽ हुनका रिक्वेस्ट करू, हुनका अहाँ कहियौ अहाँ की तकलीफ, अहाँ किया बाहर निकलै छी। अगर हुनकर एहन कोनो तकलीफ छनि तऽ हुनका दूर कयल जाय ओहिसँ नवयुवकके संग लऽ कऽ आओर हुनका क्वारंटाइन कयल जाय घरमे, ताकि गाममे नहि फैले। गाममे फैलत तऽ एकटासँ फैलत तऽ दोसर, दोसरसँ तेसर, पूरा ग्राम हमर बर्बाद भऽ जायत। एहिके लेल अगर हमसब शुरूमे सचेत नहि हैब तऽ बादमे सचेत भेलासँ कोनो फायदा नहि, पूरा फैल के पूरा पूरा नुकसान भऽ जायत तऽ की फायदा। तऽ ई हमर रिक्वेस्ट अइ, ई हमर सबके हमर मतलब हमरा गामके मुखिया सरपञ्च या ग्रामके जे मुख्य लोक सब छथि हुनकर सबसँ हमरा सबके निवेदन अइ जे अहाँ एहिपर ध्यान दियौ आ गामके बचाउ। शहरके जहाँ तक लोक छी तऽ शहरमे तऽ की छै कि अन्य साधन छै, गवर्नमेंट सेहो काफी ओहन छूट देने छै जे अगर आदमी मतलब चाहै छथिन या किछु बजै छथिन तऽ ओ प्लेटफॉर्म पर अबै भऽ जाइ छै काज तुरंत। लेकिन गामके लेल कनि दिक्कत छै, ओ दिक्कतके लेल हमरा ख्यालसँ गामके मुखिया आओर सरपञ्च सबके हम कहबै या समाज सेवा सब कहबै जे ई जल्द से जल्द एहि पर एक्शन लौ आ जे केओ ग्रामीण बाहर निकलै छथि हुनका कोरोना छथि हुनका पर प्रेशर बनायल जाय, हुनका दबाव बनायल जाय, गामके बचायल जाय। धन्यवाद। अखन जतेक आदमी अहाँ सब उपस्थित भेलहुँ हेँ अपन रवि रविके समय लऽ कऽ एहिठाम उपस्थित भेलहुँ हेँ, अपन परिवारके समय जे अहाँके देबाक छलै एहिपर एलहुँ, बहुत बहुत अहाँ सबके धन्यवाद, हम एहिके आभार व्यक्त करब। जी रंजीत भैया अहाँ डिस्कनेक्ट भऽ गेल छलहुँ, अहाँके ओ बीचे में रहि गेल, अहाँ दोबारा से कहियौ, सबके सुनऽ के छनि, केओ जाय नहि चाहै छथि अहाँके बिना सुनने। हाँ नहीं ठीक ठीक, चलू आब हम कनि जी हाँ एना भेलै जे हम जहन पटना से गाँव हाँ पटना से गाँव पहुँचलहुँ तऽ चंद्रकिशोर भैया बजल कनि साइड में आबि जाओ। हम कहलियै की भैया की बात, प्रणाम करै छी। कहलियै तोहर भाउजके महीना भरिसँ दाँतक दर्द छै। तऽ हम कहलियै कि भैया चलू देखै छियै। जखन देखलियै तऽ दाँत बुझू जे अपन सबके दाँत तऽ डबल डबल। हम कहलियै भैया एहिमे तऽ लाखो रुपया फँसि जायत जेना हमरा बुझल अइ। कहलकै से नहि, से बैद्यनाथ बाबूके बेटा छथिन, चलऽ ओतऽ देखायल जाय। ओतऽ देखेलहुँ तऽ एक्सरे करेलखिन, एक्सरे कहलखिन, कहलखिन ठीक स्थिति हमरा नहि बुझाइया, ओहिमे किछु पकड़ने अइ तह दाँतमे जे कोनो छै प्रॉब्लम, तऽ पटना जाके इलाज हैत। हम कहलियै भैया हलचल नहि हो, हम देखै छी। तऽ पता चलल जे पटनेके डॉक्टर मधुबनीमे 3 दिन आबि कऽ बैसै छथिन। तऽ हम जाके अपॉइंटमेंट लऽ एलहुँ। जहन अपॉइंटमेंट भेट गेल तऽ भैया भौजी आर हम गेलहुँ, कारण जे अपना सबमे तऽ जे शहर चलि गेल सएह होशगर कहाबैया। अब हम पटनामे रहैत रही तऽ हमरा पर बड़ विश्वास रहै। जहन मधुबनीमे जाकऽ बैसलहुँ तऽ कहलखिन अभी 2 पेशेंट है, इसके बाद इनको अंदर लाइएगा। जखन हिनकर बारी एलनि तऽ अन्दर गेलखिन। अन्दर जाइते ओ लाल लाइट जरि गेलै। जहन लाल लाइट जरि गेलै तऽ हमसब कहलियै बाप रे बा ई की भऽ गेलै। तऽ अन्दरसँ आवाज एलै मरि गेलहुँ यौ, आब नहि जीव यौ, की कऽ गेलहुँ, कतऽ लऽ एलहुँ। हमसब कहलियै हँ आब इलाज हिनकर असली इलाज भऽ रहल छनि। तऽ डॉक्टर बाहर निकललै तऽ कहै छै कौन है पेशेंट के साथ। तऽ हम तुरन्त ठाढ़ भऽ गेलहुँ। कहलकै पिलास है। तऽ हम कहलियै कि नहि, लेकिन हमरा साइकिल के दोकान नजर पड़ल तऽ तुरन्त आनि कऽ पिलास देलियै। ओ लऽ कऽ डॉक्टर अन्दर चलि गेलै। फेर लाल लाइट जरलै और फेर कानऽ के आवाज तरह तरह से आबऽ लगलै, मरि गेलहुँ यौ, आब नहि जीब यौ, कतऽ लऽ एलहुँ यौ, एहिसँ नीक हम गाँवेमे ठीक छलहुँ हेँ। हम कहलियै भाय साहेब एहि बेर ऑपरेशन आब बुझाइया जे बड़का डॉक्टर छी तें ई सब मांगि रहल है, एहि बेर ऑपरेशन सक्सेस भऽ गेल। तकर बाद फेर डॉक्टर निकललै और तुरंत कहैया कि अरे एक पेचकस का व्यवस्था कीजिए। हम कहलियै शायद ओ बड़का ऑपरेशन छै, नाथ बाबू के बेटा कहिए देने छला है जे बड़का ऑपरेशन छै, पटने लऽ जाय पड़त आ डॉक्टरो पटना के ई सब सामग्री के जरूरत पड़ै छै। तऽ फेर हम जाकऽ पेचकसो साइकिल वाला से मांगि के एलहुँ। फेर भेलै, फेर कन्ना रोड भऽ रहलै, आब नहि जीवियौ, आब नहि जीवियौ, कोन जन्म के बदला लऽ रहल छी। हम कहलियै हे साहेब ई चौह दाँत के इएह कहानी छै, जकरा चौह दाँत मे यदि घून लगलैया तकरा एनाहिए दर्द होइ छै। से हमरो माय के एकटा दाँत मे एनाहिए दर्द होइ, तऽ हुनका भरोसा देलियनि। ओ लाल लाइट जरि रहल छै आ हमसब उम्हरे टकटक्की लगेने छी जे एहि बेर डॉक्टर साहब कहथिन जे ई दाँत लिअ, ओ स्टील वाला प्लेट मे, बुझलियै। तकर बाद फेर डॉक्टर निकलल, कहलकै कि अरे एक काम कीजिए, आखिर में हथौड़ा लेके आइए। कहली बाप रे भाई बड़का दाँत छै, से भऽ सकैया जे मशीन के साथ साथ अहियो सामग्री के जरूरत पड़तै। तकर बाद हमसब गेलहुँ हथौड़ा लऽ के एलहुँ। आब साइकिलो वाला गारि पढ़ऽ लागल कि साला पागल है क्या। हम कहली कि भाई साहब सबके हम पाइ दऽ देब अहाँके 10 टाका एकर, जतेक काल हम लऽ जा रहल छी हमरा दिअ, जरूरी। हथौड़ा पोछि पाछि कऽ लऽ गेलहुँ हम। लाल लाइट जरलै, फेर डॉक्टर अंदर, हमसब बाहर आ भगवान के माँ काली के पूजा कर रहल छी जे एहि बेर दाँत उखड़ि जानि भौजी जे कनथिन से हमरा सबके व्याकुलता बर्दाश्त नहि हुए, मरि गेलहुँ यौ, बाप रौ बा, की हेतै, केना जीव, दूटा बच्चा ये ओकरा के देखतै, अरुण के देखतै, तऽ फन्ना के देखतै, हमरो कना गेल। आब लाइ लाइट जरि रहल छै। तऽ ओहि बेर कहलियै भाई साहब एहि बेर 120% लिखा लिअ, एहि बेर ऑपरेशन सक्सेस भऽ रहल अइ। ई कन्नाइ से हम पकड़ि लेलहुँ। तऽ ओहि बेर डॉक्टर साहेब जे निकलखिन से हुनका हम देखलियनि जे अंगा के धेने कन्हा पर आ गंजी हाथ से पसीना पोछैत। हम कहलियै डॉक्टर साहब सक्सेस भऽ गेलै। कहै छै अलुआ सक्सेस है, चाभी हम पटने भूलि गेल छी, अटैचिए नहि खुजि रहल है हमर। हँ, ऑपरेशन वाला जे सामग्री आयल रहै से अटैचिए खोलऽ के मे एतेक काल लागि गेलै। भौजी के लऽ कऽ फेर गाँव एलहुँ हमसब। आब कहलियै जे हेतै से हेतै। एक बेर 2 मिनट समय पिंटू बाबू। जी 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 जी। अब एकटा डॉक्टरो साहब छथि, एकटा चीज हम देखै छियै लोक सबके गाँव मे ने मेडिकल टर्म में बड अंग्रेजी बाजत। हमर भाई के माय कहती हमर बेटा प्रोफेसर भऽ गेलै, बड़ी दिन के बाद पता चलल जे ब्लड प्रेशर भऽ गेलै हमर भाई के, बुझलियै। तेनाहिए हम मधुबनी में रही तऽ एकटा दोस्त कहलक कि कन्हौली चल न रौ, कन्हौली हमर मामा गाम अइ, से एतऽ अचार खा खा कऽ 3 महीना से हालत खराब भऽ गेलै, से हुनकर पोखरो छनि, माछो ताछ के व्यवस्था हेतै। कखनो साइकिल हम चलाबी मधुबनी से, कखनो हमर रूम पार्टनर चलाबै। जाइत जाइत गेलहुँ, जखन गेलहुँ तऽ ओतऽ देखलियै 10 आदमी के। हम कहलियै शायद जलकरे भेल छै। बाद में पता चलल ओ जे पोठी माछ खेने रहथिन मामी हमर दोस्त के, से पेटझड़ी भेल रहै, ताहि कारण ओ फिट आबि कऽ बेहोश पड़ल। जखन गेलहुँ कहली तऽ फँसि गेलहुँ, आब एतऽ भोजन की हेतै, एतऽ दोसरे व्यथा भऽ रहल छै, आब एहि व्यथा में की कयल जेतै। धीरे धीरे साँझ भऽ गेलै, हमहूँ कनि हाथ पकड़लियनि। तऽ गाँव घरमे ने संजय हमर, जे संजय मिश्र, ओ पहले हमरा सिखेने रहै जे यदि शरीरमे पानि कम भऽ जेतै तऽ एना दबा कऽ छोड़ि दहक तऽ ठीक भऽ जेतै, तऽ पानिक मात्रा ठीक छै, आ ई दबले रहि जेतऽ तऽ बुझल जे शरीरमे पानिक मात्रा घटि गेल छै। तऽ हम तुरन्त जाकऽ गेलहुँ, मामीके हाथ दबेलियनि तऽ ओ सटले रहि गेलै। कहलियै बा जुलुम भऽ गेल, ई जीती नहि, कोनो डॉक्टर के बताउ। तऽ तुरन्त मामा कहलखिन जे एक आदमी के जे डॉक्टर को इंसल्ट करो जल्दी से। आब ओ कहऽ चाहथिन कंसल्ट करो, लेकिन ओ इंसल्ट कहथिन। हम बार बार कहलियै एहन गप के लए बाजै छी? कहथिन नहि नहि डॉक्टर के एतऽ शीघ्र जाउ अहाँ अपन नौकर के, जे तुरन्त डॉक्टर के इंसल्ट करऽ के छै। केनाहियो जाकऽ हम कहलियै इंसल्ट नहि, डॉक्टर साहब के बजेने अहाँ किछु ई गप सब नहि बुझबै। डॉक्टर साहब एलखिन, ताबे साँझ भऽ गेलै। साँझ भऽ गेलै, एते घर में हड़बड़ी भऽ गेलै जे लालटेन नहि भेटलै, दिए के रोशनी एलै आ दिए के रोशनी में डॉक्टर साहब तुरंत ओ चार में टांगि देलखिन पानिक बोतल और नीचा ओही पर अनुभव से खोजलखिन नस आ पानि चढ़ेनाइ चालू कऽ देलखिन। 1 बोतल पानि गेलै, 2 बोतल पानि गेलै। हम कहलियै यौ मामाजी हमरा नहि ठीक बुझा रहल अइ, अहाँ ने दरभंगा लऽ कऽ जाउ, आगू बढ़ू। तेसर बोतल पानि गेलै। बाप रे बाप, हम कहलहुँ की माछ भात खायब, एहन नहि हुए जे संस्कारे में जाय पड़त हमरा। तकर बाद ने ठंडी के मौसम रहे तो हमरा सबके डॉक्टर कहे चुप रहिए, आपको क्या नॉलेज है, आज आते हैं, अभी 2 दिन तो हुआ नहीं है कॉलेज में और तरह तरह का अनुभव देते हैं, 3-3 बोतल पानी खींच लिया है ये लेडीज और आप कह रहे हैं कि दरभंगा जाइए गाँव। हम कहलहुँ कि चुपचाप भऽ गेलहुँ हम, हमर दोस्त मामो जी। तकर बाद लेकिन की भेलै, ठंडी मौसम रहे तऽ मामिए कहलखिन कि बौआ हमर ठंडी से हम मरल जा रहल छी। बाद में केओ टॉर्च लऽ के एलै तऽ देखलकै जे 3 बोतल पानि सुजनिये में चढ़ा देने रहै, बुझलियै। ओ नस हाथक ओनाहिए रहि गेल रहै बचल। तकर फटाफट दरभंगा लऽ गेल, फेर ओतऽ इलाज भेलै। तऽ ई सब जल्दी में कएटा काज एहन भऽ जाइ छै। बुझलहुँ? Thank you, धन्यवाद अहाँ सब कने मौका देलहुँ नहीं, नहीं, हमरो बहुत बाजऽ के। बहुत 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 धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। सब बिट्टू बाबू। आदमी के बहुत बहुत धन्यवाद जी। हाँ, हमर कहब जे ई तऽ भेल, लेकिन गाम जरेलिया में, जरेल में छथि या शहर में छथि, खास करके बॉम्बे में हम सब छी, ई जरूर आश्वस्त करियौ कि अगर किनको अगर हम सब किछु कऽ सकी, गाम जरेलिया के ग्रुप, हाँ, गाम जरेलिया के समूह अगर किछु कऽ सकैया ई टाइम में, तो जरूर हमरा सबके मुखिया होइत, सरपंच होइत या समाज सेवी होइत या हमार नवयुवक होइत, कोनो ने कोनो माध्यम से हमरो से खबर करत। एहिमे हमसब पाछा नहि हटब, जे हमरा सबके शक्ति लागत हमहूँ सब एहिमे सहभागी बनब। जी, अब पूरा गाम सुनि रहल छथि अपना सबके गाम जरेलिया पेज के लाइव से, और बहुत आदमी ओहिमे पार्टिसिपेट केने छथि, तऽ ई मैसेज सब लग जेतन। बहुत बढ़िया बात जे अपने सब सब आदमी संगे छी, और एहिके संगे बहुत बहुत धन्यवाद सब आदमी पैनलिस्ट में। डॉक्टर प्रदीप झा, बहुत बहुत धन्यवाद, अपने बहुत समय दिलिए। डॉक्टर श्री अनिल कुमार झा जी जे छलखिन ओ नहि एला, लेकिन ठीक छै, ओ दोबारा ज्वाइन करता। रंजीत भैया, रमन भैया, बहुत सुंदर सब आदमी घसेलिए, कनि स्ट्रेस फ्री भेल। मेहता जी, आपका माइक माइक अबै अनम्यूट छलै। कीजिए, माइक माइक अनम्यूट। कुमार चंद्र जी, जी सब आदमी के बहुत बहुत धन्यवाद। गाम जरेलिया अपन सबके मैसेज सुनि रहल है, और परगना जरेलिया और जते भी लोग सब सब देख रहल छथि, और सबके बहुत एहिसँ लाभ सेहो भेटतनि। और जहाँ तक कि एहि कोरोना काल में गाम जरेलिया, बॉम्बे टीम, दिल्ली टीम, गुवाहाटी टीम, जतऽ जतऽ छियै सब आदमी हेल्प करऽके लेल तैयार छियै। एहिसँ अब अहाँ सब सब आदमी के धन्यवाद करै छी जे अपने समय निकालि कऽ एलियै। डॉक्टर प्रदीप झा, रमन भैया, मनोज जी, बहुत सुंदर अहाँ पीस और गेस्टर्स के लेल कहलियनि। डॉक्टर साहब, डॉक्टर प्रदीप जी, अहाँ से सुनि कऽ बहुत आदमी लाभान्वित हेता। और कुमार काका जे बहुत सुंदर सबके मोटिवेशन केलखिन। डॉक्टर अभी काका जे गाम से आबि कऽ गाम के बारे में हमरा सबके बतेला। भागनारायण जी जे दिल्ली और एनसीआर के बारे में बतेलिए अहाँ, जे कई तरह से लोग के रहबाक चाही एहिठुन, और कोनो हेल्प के मदद हुई तऽ जरूर करी। और संतोष जी, अहाँ बॉम्बे के लेल कहलियनि। तऽ सब आदमी के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद राहुल दृश्यम मीडिया जे प्रेजेंट केलथि सब चीज हमरा सबके एकटा प्लेटफॉर्म पर लेलथि, और हुनको बहुत योगदान छनि। और सबसे अंतिम धन्यवाद तिरपित का, अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सब एहि तरह के मनोबल हमरा सबके बढ़ेलहुँ जे एहिमे एलहुँ। बहुत बहुत धन्यवाद and thank you very much सब आदमी के। जय जरेल, जय जरेलिया, जय मिथिलांचल। जय जरेल, जय जरेलिया।